आरती श्री रामायण जी की। कीरति कलित ललित सिय जी की। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम। श्री सद्गुरुदेव भगवान की जय। हरि ओम हरि ओम। जगेन जग्यमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साद्याः सन्ति देवाः। ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलब्जे पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रबालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वरा गृहान् परमेश्वरी। भूमिः मन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि। सर्वे आवाहित उपस्थित पूजित देवी देवता सहित श्रीशांग सायुध सवाहन सपरिवार भगवती श्री सीतारामचंद्राय नमः। श्री राधा कृष्णाभ्यां नमः। राधा रमन, राधे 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 हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुनाम गुरवे नमः। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमा अस्मदाचार्य पर्यंता वंदे श्री गुरु परंपरा। आनंदमानंद करम प्रसन्नम ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्यैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा भजे। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणहिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविन्दाय नमो। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर्नाम बपु एक, इनके पद वंदन किए ना सही विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जू को दास। जन्म जन्म मोहि दीजी हो श्री वृंदावन को। वर्णानामर्थ संघानां रसानां छंदसामपि मंगलानां च कर्तारो वंदे वाणी विनायकौ। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्तमीश्वर। वंदे बोधमयं नित्यं गुरुं शंकर रूपिणं। यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दति। सीताराम गुणग्राम पुण्या पुण्यारण्य बिहारिणौ वंदे विशुद्ध विज्ञानौ कवीश्वर कपीश्वर। उद्भव स्थिति संहार कारणीं क्लेशहारिणीं सर्वश्रेयस्करीं सीतां रतोऽहं नतोऽहं रामवल्ली। बंदो प्रथम महीसुर चरणा मोह जनित संशय सब हरणा। बंदो गुरुपद कंज कृपा सिंधु नररूप हरि महामोह तम पुंज जासु बचन रवि कर। जनक सुता जग जननी जानकी अतिशय प्रिय करुणा ताके जुगपद कमल मनावो जासु कृपा निर्मल मति पा। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जय मुदीरे। लोकाभिराम राधे। लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशना। लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशना। लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनायकम्। राजीव नेत्रं रघुवंश काविरामं रणरिङ्गधीरम् राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ओ श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये। श्रीरामचन्द्र शरणं प्रपद्ये। श्रीराम चरणौ मनसा स्मरामि। श्रीराम मनसा स्मरामि। श्रीराम चन्द्रं वचसा क्रीडामि। श्रीरामचन्द्र वचसा क्रीडामि। श्रीरामचन्द्रं सततं नमामि। श्रीरामचन्द्र मनोजवं मारुततुल्यवे मनोजवं मारुततुल्यवेगम्। जितेन्द्रियं वो हिमतां वरिष्ठम्। जितेन्द्रियं मतां वरिष्ठम्। वातात्मजं वा नरयूतमुख्य वातात्मजं नरयूथमुख्यम्। श्रीरामदूत नमामि। श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीरामदूतं शिरसा नमामि। श्रीरामदूतं शिरसा नमामि। कर्पूरगारं करुणावतारं कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं संसारसारं भुजगेन्द्रहारं। बोले प्रेम से राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद रामचरितमानस भगवान की जय हो। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय हो। श्री सीतारामचंद्र भगवान की जय हो। उमापति महादेव की जय हो। पवन सुत हनुमान जी महाराज की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। जगेश्वरी गौ माता की जय हो। सब संतन की जय हो। सब भक्तन की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। नगर बस्ती की जय हो। सकल श्रोता समाज की जय हो। कोई लखवाली मैया की जय हो। जय जय श्री राम राधे। श्याम नाम महाराज की जय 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 श्री राम राधे। श्याम नाम महाराज। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्त वांछा कल्पतरु ब्रज पुरंदर नंदन नंद नंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी व्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी परात्परेश्वरी श्री राधा रानी अनंत श्री समलंकृत श्री सदगुरुदेव भगवान का दिव्य चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करें। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान का बारंबार वंदन, श्री राघवेंद्र सरकार जनक नंदिनी जानकी जी को बारंबार वंदन, गोस्वामी बाबा श्री रामचरितमानस भगवान भवानी शंकर भगवान का बारंबार वंदन करें। संपस्थित समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति लाइव चैनल के माध्यम से सुदूर प्रांत से दर्शन के निहार श्रवण के निहार श्रोतागण के सब गोटे के व्यासपीठ से अभिनंदन वंदन। श्री राम कथा नवाह यज्ञ के नवम दिवस में सब गोटे प्रवेश कर रहल छी। आइ हम पूर्णाहुति के दिस बढ़ि रहल छी। भगवान के कथा के रात्रि में विश्राम हेतनि, भगवान के राजगद्दी हेतनि। सब गोटे दिव्य दृश्य के अवलोकन करब और एहि भागीरथी गंगा में राम कथा ज्ञान गंगा में सब गोटे अपना आप के अवगाहन करी। साक्षात गंगा महारानी संगम त्रिवेणी अहाँ के द्वार पर प्रवाहित भऽ रहल छै। राम भक्ति जहाँ सुरसरी धारा सरसय ब्रह्म विचार प्रचारा। जत राम जी के भक्ति ओतै संगम त्रिवेणी, जत संत समाज ओतै तीर्थराज प्रयाग। एकटा तीर्थराज प्रयाग जे समस्त तीर्थक राजा छियै, 11 प्रकार के प्रयाग छथिन जकर राजा छथिन तीर्थराज प्रयाग। प्रयाग अलग अलग छथिन, ब्रह्म प्रयाग, रुद्र प्रयाग, विष्णु प्रयाग, अनेक प्रकार के। ओतऽ जायमे मेहनत छै, परिश्रम छै, स्वास्थ्य सेहो अनुकूल नहीं रहि सकैए। लेकिन ई राम कथा रूपी जे त्रिवेणी संगम तीर्थराज प्रयाग, एहिमे डुबकी लगबैमे कोनो हानि नहीं छै। ओहिमे बड़ा परिश्रम छै, 11-11 घंटा गौरव भैया कहैत रहे जे जाममे फंसऽ पड़ै छै लोक, एहिमे कोनो जाम नहि। मुद मंगलमय संत समाजू जो जग जंगम तीर्थ राजू। एतो त्रिवेणी बहि रहल छै। भगवान के भक्ति ज्ञान और वैराग्य जतऽ समाहित रहै छथिन वएह त्रिवेणी छियै। कहत सुनत सब कर हित होई। भगवान के कथा के ओ पुण्य छै जे करोड़ों गंगा करोड़ों काशी करोड़ों प्रयाग ओ पुण्य नहीं दऽ सकै छथि। न गंगा न गया काशी न पुष्करम न प्रयाग कम, लिखल छै भागवत। तैं गोस्वामी बाबा कहै छथिन एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनि आध, तुलसी संगति साधु की हरहि कोटि अपराध। बस के संगम में जाके अहाँके जते पुण्य नहीं हुए तैसँ बेसी पाप भऽ जाय, अपराधो भऽ जाइ छै लोकके। एहिमे कोनो अपराध नहीं छै, एहिमे तऽ अपराध समाप्त भऽ जाइ छै। तैं भगवानके कथा सर्वश्रेष्ठ छथिन, भगवानके नाम सर्वश्रेष्ठ छथिन। और हमरा अहाँके भेट रहल है, लाभ भेट रहल है। भगवान प्रवर्तन पर्वत पर निवास कऽ रहल छथि। महाराज सुग्रीव के राजधानी प्राप्त भऽ गेलनि, पावा राजकोष पुरनारी। सुग्रीव बहुत दिन से कष्ट में रहे, दुख में रहे, लेकिन दुख में रहला के बादो संत के संग नहीं त्याग केलकै। जीवन में कोनो भी परिस्थिति भ जाए, दुर्जन के संग नहीं करी कखनो। क्षणिक अहाँके धन संपत्ति, क्षणिक काल के लेल करोड़ों रुपया भेट जायत, लेकिन वो करोड़ों अरबों के लऽ के डूबि जायत। संत सज्जन पुरुष के संग केलामे अहाँके भऽ सके करोड़ों नहीं भेटे, लेकिन ओ समय अहाँके जीवन के लेल अनमोल है, अहाँके शिखर पर पहुंचा देत ओ क्षण, ओ सत्संग। तैं जीवन में सदैव सज्जन महापुरुष, श्रेष्ठ महापुरुष, विद्वान व्यक्ति के संग करी। विद्वान और दुर्जन के समय कना व्यतीत होइ छनि। काव्य शास्त्र विनोदेन कालो गच्छति धीमताम। विद्वान व्यक्ति के समय सदुपयोग में बीते छनि, नीक काज में। दुर्जन व्यक्ति के व्यसनेन च मूर्खाणाम निद्रया कलहेन वा, या तो अपन जीवन व्यसन में व्यतीत करता, कलह में व्यतीत करता, या तो अपन सुइत के व्यतीत करते। तैं छाड़ी मन हरि विमुखन को संग, जे धर्म से विमुख है तेहन प्राणी के संग नहीं करू, नहीं तो की है तो कर्ण के जे भेलन से भ जात। कर्ण महापुरुष रहे थे, लेकिन सत्ता के लोभ में उनका दुर्योधन के संग करा गेलै। जाबे अपमान जीव के नहीं हेतै ताबे सम्मान प्राप्त हेतै ओकरा, जाबे हथौड़ा के चोट नहीं लगते ताबे शिवलिंग बनते पत्थर। कर्ण कनिए दिन में घबरा गेला। कर्ण लग में सबटा बाहुबल रहे, लेकिन कनिए दिन में हुनकर मन में उचाट भऽ गेलनि, कतेक जल्दी संपित भेटै, और ओ संपित के लालसा में दुर्योधन सनक मित्र हुनका भेट गेलनि जे जीवन भरि हुनका यूज करैत रहि गेलनि, गुलाम बनि के रहि गेला। उचित अनुचित के विचार बुझतो नहीं कऽ पेलखिन, सब किछु बुझैत हुनका बुते नहीं कयल भेलनि, कियाकि ओ तेहन गलत चीज में फंस गेलखिन। दलदल में जहां अहाँ फंस जेबै ने, तो ओहि दलदल के, ओ कीचड़ के छोड़बे में बड्ड पवित्र पानि के काज पड़ै छै, बहुत छुटते नहि रहै छै पाकी माटि। कतबो नहा लेबै अहाँ नॉर्मल रूप से, तैयो बाद में देखबै तऽ उजरी लगले रहै छै। ताहि दुआरे सदैव सत्संग के संग करी। सत्संग से श्रेष्ठ कोनो चीज नहीं छै महाराज। सुखी मीन जे नीर अगाधा, जिमि हरि शरण न एको बाधा। जेना पोखरि में रहे वाला माछ, नदी में रहे वाला माछ, समुद्र में रहे वाला माछ जतेक जमीन के पकड़ के रहे छै ततेक दिन तक सुरक्षित रहे छै। सुखी मीन जे नीर अगाधा, आ जे बाहर आबि के कात कचहर, कचहर कहै छै ने ओकरा, कचहर, ओहिमे आबि के जे माछ विचरण करऽ लगैए तऽ पकड़ा जाइए। यदि अगाध जल में जाकर रहैए तो माछ पकड़ाइए नहीं। सुखी मीन जे नीर अगाधा, ठीक तहिना जिनका लग में अथाह ज्ञान छनि, अथाह अनुभव छनि, एहन श्रेष्ठ व्यक्ति के यदि अहाँ पकड़ के राखब जीवन में तो सदैव सुखी रह। सुखी लोग धन से नहीं होइए, सुखी लोग संपत्ति से नहीं, सुखी लोग आदमी से होइ छै। अहाँके समांग जतेक श्रेष्ठ रहतै, अहाँके संगी साथी जतेक श्रेष्ठ रहतै, ओतेक अहाँ सुख के प्राप्ति करब। धन संपत्ति तऽ करोड़ों करोड़ों लोग के रहै छै, लेकिन सुख नहि भऽ पाबै छै। जिमी हरि शरण न एको बाधा, ठीक तहिना जे भगवान के शरण में आबि जाइ छथि हुनका जीवन में कखनो बाधा नहीं छै। सदैव भगवान के शरण में रही। वर्षा ऋतु 4 महीना भगवान प्रवर्सन पर्वत पर निवास केलथि। वर्षा विगत शरद ऋतु आई, लक्ष्मण देखि परम सुख पाई। वर्षा ऋतु के बीतला के बाद शरद ऋतु प्रारंभ होइ छै, शारदीय नवरात्रा के जे समय होइ छै। भगवान कहलखिन वर्षा अगत निर्मल ऋतु आई, सुधिन तात सीता के पाई। हे लक्ष्मण, वर्षा ऋतु बीत गई, लेकिन अखन तक जानकी जी का ताप पता नहीं। सुग्रीवहु सुधि मोर बिसारी, पावा राजकोष पुरनारी। एक बार कैसहु सुधी जानो, काल हो जीत निमिष महमा। एक बेर यदि जानकी जी के पता चल लेता तो काल तक पर विजय प्राप्त करतो। सुग्रीव तो महाराज लंपट निकल गए, मित्रता के धर्म के वो निर्वाह नहीं कलक। हम ओकर सहायता के लिए, लेकिन हमर जखन काज भ गेल तब भोग में लागल, बिसरि गेलै हमरा। लक्ष्मण कहलखिन भैया हम तो पहले अहाँ कहैत रही एकरा पर विश्वास नहीं करू, लेकिन हमर बात तो अहाँ नहीं सुनलियै। कहलखिन नहीं नहीं आप विश्वास करे के नहीं काज, एक बेर जाके सुग्रीव के धमका दियो, न संकुचितः पंथा येन बाली हतो गतः। जे रास्ता से बाली के स्वर्ग पठेलहुं वो रास्ता बंद नहीं भेलै, और जे बाण से बाली के मारलिए वो बाण हमरा लग में एकेटा नहीं रहे, असंख्य बाण है। एक बेर जाके चेतावनी दे दियो। लक्ष्मण जी के तो कहे के काज, लक्ष्मण जी धनुष पर बाण तेन देलखिन, भैया मार नहीं अबै छी ओकरा। लक्ष्मण क्रोध बंत प्रभु जाना, धनुष चढ़ाए गहे करवाना। भगवान के मैंने लक्ष्मण जी मार देथिन तो भगवान तो करुणा वत्सल छे। तब अनुज ही समुझावा, रघुपति करुणा शिव, भय दिखाए ले आवहु तात सखा सुग्रीव। हे लक्ष्मण, मित्रता एते जल्दी नहीं टूट जाइ छै। ई छोट मोट बात पर मित्रता टूटि गेलै, संबंध टूटि गेलै, ओ संबंधे की भेलै तखन? सुग्रीव हमर मित्र छियै, बस कनी एक रत्ती जाके कनी धमका दियौ कालिया, मारबै नहि अहाँ, कियाकि हमर ओ मित्र छिया। लक्ष्मण जी के कोप से किष्किंधा नगरी हिलऽ लगलै महाराज, बानर समुदाय में भूकंप आबि गेलै। इम्हर हनुमान जी महाराज सोचै छथि कि सुग्रीव तऽ राजभोग में लागि गेला, पत्नी प्राप्त कऽ के भगवान के काज के बिसरि गेलखिन। तारामती से परामर्श लऽ के तुरंत दिशा चारू दिशा में चारिटा दूत पठेलखिन हैं और जाके सुग्रीव के फटकार लगलखिन, हे राजन अहाँके यहाँ कर्तव्य। लक्ष्मण जी के कोप, ककरो साहस नहीं जे के सामने में जाए। तारामती जाके चरण वंदन केलखिन हैं, लक्ष्मण जी के कोप के शांत कऽ देलखिन। हे लक्ष्मण भैया, अहाँ के सामने के कऽ सके? अहाँ साक्षात शेषनाग छी, हम सब पापी छी। लेकिन सुग्रीव विसरलथि नहि, सुग्रीव अपन काज कऽ रहल छथि। चारू दिशा में दूत चलि गेलै हैं, कनिये काल में समाचार लऽ के एतै। लक्ष्मण के कोप शांत भेलनि, सुग्रीव भगवान के चरण पर आबि कऽ कानऽ लगलखिन। लोभ पास जहि गरण बंधाया, सोनर तुम समान रघुराया, नारी नयन सर जाहि न लागा, घोर क्रोध तम निसी जो जा। हे नाथ, संपूर्ण विश्व भोग के बसीभूत छै। भोग सामग्री ककरा नहीं नीक लगै छै? देवतो के नीक लगै छै, मनुष्यो के नीक लगै छै, महात्मो के नीक लगै छै। ई जे केओ कहत संसारक वस्तु से हम पढ़ै छी, ई संभव नहीं छै। सब विषय भोग में लागल छी सरकार, ओहिमे तऽ हमसब पशु छी, बानर छी। नारी नयन सर का जाहि न लागा। एहि जगत में के एहन व्यक्ति हेतै जकरा स्त्री मोहित नहीं केने हेतै? सुग्रीव कहै छथिन, नारी नयन सर जाहि न लागा। एहि जगत में के एहन प्राणी है जे स्त्री के फेर में नहीं पड़ल है, मोह में नहीं पड़ल है, प्रेम में नहीं पड़ल है? सब पड़ल। लोभ रूपी फांसी पर के नहीं चढ़ल है? आ जे नहीं चढ़ल है, जकरा नहीं लागल हेतै, हे नाथ सो नर तुम समान रघुराया। जकरा नारी के नयन सर नहीं लगते, जकरा लोभ रूपी फांसी नहीं पकड़ते, जकरा अकारण क्रोध नहीं हेते, जे विषय के भोग बस नहीं है, वो साक्षात भगवान है ना, सामान्य मनुष्य नहीं भऽ सके। हे नाथ हमरा क्षमा कऽ दिअ। भगवान हृदय से लगा लेलखिन। हे सुग्रीव सखा भैया, अब वो काज करू जे काज अहाँके सौंपल गेल, जानकी जी के खोज करू। ताबे हम तऽ महाराज अरबक अरब खरब बानर भालू के सेना चारू दिशा से जय जयकार करैत आबि गेलखिन। गोस्वामी बाबा कहै छथिन, भोला बाबा पार्वती मैया के बानर कटक उमा में देखा। कतेक सेना रहे सो मूर्ख जो करंचह लेखा। एहि जगत में जे गानल जात से मूर्ख हैत। एतेक बानरी सेना रहे जकरा गानल नहीं गेलै, लेकिन भगवान के देखियौ प्रत्येक बानर के भगवान पर्सनल पर्सनल जाके भेट केलखिन। अमित रूप प्रगटे तही काला, जतेक सेना तते भगवान प्रकट भेलखिन, सबके जाके व्यक्तिगत हालचाल पुछलखिन पर्सनल जाके। ई छी सेना नायक के कर्तव्य, ई छी कुशल राजा के कर्तव्य। ई नहि जे केवल वोट काल में भेंट करी, बाद में दूर से हाय हेलो भऽ गेल, बस भऽ गेल। हरेक व्यक्ति के जाके भेंट केलखिन रघुनाथ जी। सुग्रीव जी महाराज घोषणा कऽ देलखिन, हे वानर सेना, ई जे शरीर अहाँके भगवान विधाता देलथि, आइ ओ सफल होइके अवसर है। ई देह धारण कऽ के हमर अहाँके जीवन धन्य भऽ गेल रघुनाथ जी के सेवा में। हम लागि रहल छी, जाके जानकी जी के खोज करू, चारू दिशा में जाओ। 1 मास के समय दै छी अहाँ सबके, अगर 1 महीना के भीतर जानकी जी के खोज नहीं करबनि तऽ फांसी पर चढ़ा देब। जीवन के लाभ प्राप्त करू। जीवन के लाभ की छियै? भोला बाबा पार्वती मैया से कहै छथिन, देह धरे कर फल यह भाई, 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 भजिए राम सब काम बिहाई, भजिए राम सब काम बिहाई, देह धरे कर यह फलु भाई, देह धरे कर यह फल भाई, देह धरे कर यह फल भाई, देह धरे फल यह फल भाई, भजिए राम सब काम बिहाई, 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 भजिए राम सब काम, भजिए राम सब काम बिहाई। प्रत्येक जीव के पहिलू कर्तव्य छै भगवान के भजन, ओहिके बादे दोसर ककरो लेल काज। संसार में जे अहाँके एक दिन के लेल भेटैया तकरा लेल अहाँ 4 बजे भोर में उठि के काज करे लेल दौड़ जाइ छियै। 10 दिन 10 दिन चलि जेबै, 29 दिन चलि जेबै, 30 दिन नहि जेबै, 31 दिन कहत ओ हमर नहि छियै। पूरा महीना काज कऽ दियौ, एक दिन नहि जाइयौ, नहि नहि ओ हमर बढ़िआँ आदमी नहि छै, संसारिया छै। लेकिन ई शरीर जे देलथि हमरा अहाँके, जे ई शरीर भेटल है तैं एतेक सुख देख रहल छी, एतेक मान सम्मान, एतेक इज्जत, एतेक गौरव, एतेक प्रतिष्ठा। ई शरीर देलथि के? ई शरीर केओ दुनिया के लोक नहि देलक, ई शरीर पहिले भगवान देलथि। भगवान के जखन अति कृपा होइ छनि तखने मानव शरीर भेटै छै। अति हरि कृपा जाहि पर भरे भाग मानुष तन पावे, कबहुक करी करुणा नर दे। वही भगवान के पहले पहलू काज भगवान के, तकर बाद दोसर ककरो काज। पहलू काज केना करबै भगवान के? नींद टूटल 10 बेर भगवान के नाम ल लिअ, एते तऽ कयल हैत। ओहि बाद भरि दिन दुनिया काज करैत रहू। प्रथम काज भगवान के, नींद टूटले जय जय सीताराम सीताराम सीताराम, राधे श्याम राधे श्याम राधे, 10 बेर लिअ। और बेसी मन भराय तऽ 10 मिनट लिअ, आधा घंटा लिअ। अब ताहिके बाद अहाँ दुनिया के काज करू। स्नान करै लए जा रहल छी, यदि मोन भऽ गेल तऽ 10 बेर नाम लऽ लिअ। भोजन करै लए बैसलहुँ, 10 बेर लऽ लिअ ने। कपड़ा पहिर रहल छी, 10 बेर लऽ लिअ। जा रहल छी कतहु, 10 बेर लऽ लिअ। आबि गेलहुँ कतहुसँ, एना रस्ता पेरामे जखन मन, राम राम कहि दियौ। यदि एनाहियो कऽ देबै ने, तऽ वएह फल प्राप्त हैत जे गिरी गहवर कंदरामे रहि कऽ कोनो महात्मा करै छथिन, कियाकि गृहस्थ जीवनमे एतनो पर्याप्त छै, कियाकि सबटा काज करैत अहाँ भगवानक नाम लऽ रहल छी आ केओ सब चीज छोड़ि कऽ लऽ रहल छै। अंतर छै कि नहि? अंतर छै। ताहि दुआरे भगवानके नामसँ प्रेम कऽ लिअ आ देखियौ ओकर फायदा अहाँ कतेक हैत। ई ट्राई कऽ के देखियौ अहाँ। नहि 10 बेर तऽ अहाँ दुए बेर के लिअ ने, दुए बेर के। स्कंद पुराण में कहै छथिन, जिह्वाग्रे वर्तते यस्य हरि इत्यक्षरद्वयम, वेद पाठ सहस्राणि वाजपेय शतानि च। हजारों बेर वेद पाठ, हजारों बेर वाजपेय यज्ञ इत्यादि के पुण्य जे एक बेर केओ कहि दै छै हरि राम कृष्ण। राम कृष्ण बोलो भैया, राम कृष्ण बोलो, राम कृष्ण बोलो भैया, राम कृष्ण बोलो। राम कृष्ण हरि भैया, राम कृष्ण हरि, राम कृष्ण हरि भैया, राम कृष्ण हरि। राम कृष्ण हरि बोलो, राम कृष्ण हरि, राम कृष्ण हरि बोलो, राम कृष्ण हरि। राम कृष्ण हरि भैया, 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 राम कृष्ण हरि, राम कृष्ण हरि भैया, राम कृष्ण हरि। राम कृष्ण हरि भैया, राम कृष्ण हरि, राम कृष्ण हरि भैया। राम। किछु खर्चा छै, किछु मेहनत छै। चलते फिरते, उठते बैठते, खाते पीते, हंसते गाते नाम लैत रहू भगवान के। भऽ गेलै, वएह पूजा भऽ गेलै। सबटा यज्ञ भऽ गेलै, सबटा पूजा भऽ गेलै, सब किछु भऽ गेलै। भरि दिन अहाँके बैस के एके काज नहि करऽ पड़त। गृह कार्य नाना जंजाला, ओकरो करबाक छै। गृहस्थ जीवन के कर्तव्य छै, सबक कर्तव्य के पूरा करबाक छै। सबटा करैत भगवान के नाम लैत रहू। चारू दिशा में दूत सब विदा भेलखिन हँ। दक्षिण दिशा के लेल अंगद जी के नेतृत्व अध्यक्ष बना के इनका संग जामवंत जी, नल नील, शरभ, सुषेन, गवाक्ष, केसरी, हनुमान जी सबके विदा केलखिन। जहन सब जाय लगलखिन हँ, तऽ भगवान हनुमान जी के बजा के अपन निशानी अंगूठी देलखिन, अत्यंत सुंदर। कर मुद्रिका दीन जन जानी, हनुमत जन्म सुफल करिमाणा। ओ अंगूठी जे पर राम नाम अंकित अति सुंदर। जानकी जी भेटते तो हुनका ही आ देखा देलक। वाल्मीकि रामायण में तऽ एक अध्याय में वर्णन छै, हनुमान जी महाराज राम जी के की की गुण छनि, की की लक्षण छनि, अंग अंग के वर्णन कऽ देलखिन। एतेक बात स्त्री के अलावा केओ नहि बुझि सकैए, ओतेक वर्णन केलखिन। हनुमान जी भगवान के प्रणाम कऽ के विदा भेलखिन। गली गली, गहबर गहबर, पर्वत पर्वत सबठाम ताकै छथि। रणे बने जा रहल छथि, कतौ जानकी जी के अता पता नहि। भूख प्यास से व्याकुल वानर सब एकटा गुफा में देखलखिन चिड़ै सब उड़ैत। प्रवेश केलखिन। ओ महाराज स्वयं प्रभा नाम के एकटा तपस्विनी, जे मेरु सावरणी के बेटी हेमा के सेविका रहथिन, हुनकर उपवन के रक्षा करैत हनुमान जी महाराज सब गोटे के सेवा केलखिन हँ। बहुत सुंदर सुंदर फल खुएलखिन और हुनके कृपा से सब गोटे समुद्र के तट पर पहुंचला। अथाह सागर, लवण सागर, समुद्र के लहर भयंकर छे महाराज। 100 जोजन समुद्र के देख के सब गोटे निराश भऽ गेलखिन। अब ई समुद्र के के पार करत, के ताके ले जात? अंगद कहै छथिन, एक बेर तऽ भगवान हमरा बचा देलथि हमर चचा से। नहि तो तऽ हमरा मारिए दैतथि, जखन हमर पिताजीके मारलखिन तखने मारि दैतथि। लेकिन एक बेर तऽ भगवान बचा देला, एहि बेर तऽ चाचा घोषणे कऽ देने छथिन जे 1 महीनाके भीतर अगर नहि भेटलो, जानकी जी के खोज नहि करमा, तऽ सबके मारि देबै। एहिसँ बढ़िया एते प्राणके त्याग कऽ लेत। कुश बिछा कऽ सब बैस गेलखिन। समुद्र के तट पर में गीतराज जटायु जी के भय रहे छलखिन, जिनकर नाम छनि संपाति। सूर्य भगवान के सारथी अरुण, अरुण के दूटा पुत्र भेलखिन, संपाति और गरुड़ जी। तो गरुड़ जी और संपाति दुनू गोटे एक बेर जटायु जी, राधे अरुण के भय छथिन गरुड़ जी, जटायु जी दुनू गोटे एक बेर बाजी लगेलखिन जे सूरज के दर्शन करे के पहले जाए। वो जे ताव लगले तो संपाति अपन भय गरुड़ के झाँपि लेलखिन, अपने झरक गला भय के बचा लेलखिन। संपाति खसि पड़लखिन समुद्र कात में। चंद्रमा नाम के एकटा महात्मा, वो कहलखिन चिंता नहीं करू संपाति, जै दिन जानकी जी के खोज करे के लेल बानर सेना एथिन राम जी के, हुनकर दर्शन मात्र से अहाँके ई रोग समाप्त भऽ जायत। भगवान के भगत के दर्शन मात्र से आनंद के प्राप्ति होइ छै। गोस्वामी बाबा लिखल कि नहीं मां? सरदा तप जिमी शशि अपहरई, सरदा शशि अपहरई, संत दरस जिमी पातक टरई, संत दरस जिमी जेना शरद ऋतु के आगमन भेला पर, जेना अखन गर्मी चालू भऽ गेलै, ऐसे बढ़िया गर्मी चालू भऽ गेलै दिन का, राति में तऽ अहाँके ओ ठंडा लगबे करत। ओ तऽ चैत में एहन ठंडा लगलै जो गाय बेच के ब्राह्मण कमल कीन लै, कहावत छै अपना एहिठाम। चैतक जार हार में लगै छै, जार तो राति के कनि हल्का हल्का लगतै, लेकिन गर्मी प्रारंभ 28 डिग्री सेल्सियस रहे इसका। ई गर्मी कहिया समाप्त होइ छै? जखन शरद ऋतु आगमन होइ छै तखन। शरदा तप जिमि शशि अपहरई, शरद ऋतु के समय में चंद्रमा एतेक शीतल भऽ जाइ छथिन जे गर्मी के सोखि लै छथिन। ठीक तहिना जेना संत के दर्शन मात्र से पातक पाप नष्ट भऽ जाइ छै। शरदा तप जिमि शशि अपहरई, संत दरस जिमि पातक टरई, संत के दर्शन मात्र से पाप नष्ट भऽ जाइ छै। यदि अहाँके भाव श्रद्धा है समाप्त। राम जी के दूत जखन एतै, हिनका सबके जखन देखलखिन अत्यंत व्याकुल, कहलखिन यौ अहाँके दर्शन मात्र से हमरा पंख उगि गेल, जिनकर धोखो से नाम लिया जाओ तो जीव भवसागर से पार भ जाए। पापी ओ जाकर नाम सुमरही, अति अपार भवसागर तरही। पापियो व्यक्ति अगर भगवानक नाम ल ले। एकटा भक्तमाल में कथा छै, एकटा एकटा मुसलमान ओकरा सुगर मारि देलकै, और मुसलमान में छै सुगर के हराम कहै छै, ओ सब हरामक अथी छै, गारि पढ़ै छै। वो अपना कन्या के लिए कहला हराम ने मार दिया, हराम ने क्या किया, मार दिया, प्राण छूट गेलै। यमराज के दूत आबऽ लगलखिन तऽ भगवान के दूत कहलखिन अंत काल में राम के नाम पुकार केलकनि, ह राम। यमराज के दूत कहलखिन अहाँ सबके तऽ की कहू, अहाँ सबके कोन ग्रंथ है। ओ कहलकै हराम, अहाँ कहै छी हराम। हराम में राम शब्द रहे, ओ जे ओकरा उच्चारण करा गेलै अंत में तऽ ओकरा उद्धार कऽ देलखिन। भगवानक नाम एते पवित्र छै, ओहि राम के नाम लोक के लेल नहीं छै, कहै छै आब नहि ले, बड लेलहुँ। राम नाम मणिदीप धरू, जीह दे हरिद्वार, तुलसी भीतर बाहर रहू, जो चाहसी उजियार। राम नाम मणिदीप, राम जी के नाम की छथिन? मणि छथिन, मणि। आ ओहि मणिके की करबाक छै? जेना पहिलका समयमे लाइट ताइट नहि रहै, डिबिया तिबिया पर काज चलबऽ पड़ै छलै हँ। आ डिबिया एकेटा अइ तऽ चौखट लगमे लोक राखि देलक, घरो प्रकाश बाहरो प्रकाश, सएह ने होइ छलै हँ। एकेटा डिबियामे दुनू काज लोक कऽ लै छलै। ठीक तहिना भगवानके नाम अहाँके भीतरो यदि प्रकाश करबाके, पवित्र करबाके, बाहरो पवित्र करबाके, ई नहि बाहर पवित्र कऽ भीतर गंदे छै। तऽ कहलखिन भगवान के नाम एहि दांत रूपी चौखट पर में राखि दियौ, जीह पर में। राम नाम मणि दीप धरु जीह देहरी द्वार, तुलसी भीतर बाहे रहूं जो चाहसी उजियार। बाहर भीतर यदि चकाचक करबाके भगवान के नाम सतत लेत रहू, तैं भगवान पर भरोसा राखू। जटायु जी के तिलांजलि देलखिन, उड़ि गेलखिन और कहलखिन चिंता नहीं करबाक छै, जानकी जी लंका में छथि, हम देख रहल छियनि, हम मैं देखूं तुम नाही गिद्धई दृष्टि अपार, बूढ़ भयो न त करतहूं कछु गुसाय तुम्हार। अब प्रश्न उठले के जायत एहि समुद्र के के लांघत? अंगद कहलखिन हम जा तऽ सकै छी लेकिन वापस नहि आयल हैत। गवाक्ष नामक बानर कहलखिन हमरा तऽ 20 जोजन के सामर्थ्य है, 120 किलोमीटर से बेसी हम उड़ि नहि सकै छी। शरभ कहलखिन 30 तक हम ट्राई कऽ सकै छी। कहलखिन बौआ ऐसा नहीं है तो कनी और बढ़क और देखक कोनो और केओ यदि वीर होय तऽ के मर्दक बेटा है, चुनौती देलखिन सभा में। ऋषभ कहलखिन सरकार तहन हम 40, कहलखिन हाँ भऽ गेल, अब कनिए तऽ छै बाकी, और कनी जोर लगाबऽ केओ, भऽ गेलै बस कनिए बचि गेल छै। गंधमादन कहलखिन सरकार 50, ए भऽ गेलै आधा भऽ गेल, और कियो की बलराम जी और कियो? कहलखिन मैंद नाम के एकटा बानर कहलखिन सरकार तहन हम 60 हमर नाम से लिख लिया। कहलखिन तहन तऽ 40 से बचबे के लिए। सुसेन कहलखिन तऽ 80, कहलखिन वाह बेटा अब बस 20 बच गला। अंगद कहलखिन तखन 1 से हमरा नाम से लिख लिया, लेकिन वापस के गारंटी नहीं है। कहलखिन एहिसँ काज नहि चलत। जामवंत जी महाराज कहै छथिन हम तऽ बूढ़ भऽ गेलहुँ, नहि तऽ जखन वामन भगवान के अवतार भेल रहनि तऽ उभय घड़ी 2 घड़ी मने 48 मिनट में संपूर्ण धरती के 7 बेर परिक्रमा केने रहथिन वामन भगवान समेत। हनुमान जी महाराज जी दृष्टि गेलनि तऽ हुनका देखलखिन कात में बैस कऽ अपन सीताराम सीताराम। हुनका पुछलखिन सरकार जखन एतऽ मीटिंग चलि रहल छै तऽ अहाँ के कात में छियै यौ? कहलखिन एहिमे के पढ़े, हम अपन भजन कऽ लै छी ताबे कनी काल, जखन भऽ जाय तखन हमरा कहि देब। जामवंत जी महाराज बुझि गेलखिन हिनका श्राप पड़ि गेल छनि बचपन में, ई बिसरि गेल छथिन, तऽ हुनका जगाबऽ लगलखिन, बुझाबऽ लगलखिन। कहै रीछ पति सुनु हनुमाना, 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 का चुप साधि रहो बलवाना, का चुप साधि रहो बलवाना। जामवंत कह तुम सब लायक, जामवंत कह तुम सब लायक, पठै किम सबहि कर नायक, पठै किम सबहि कर नायक। पवन तनय बल पवन समाना, पवन तनय बल पवन समाना, बुद्धि विवेक विज्ञान निधाना, बुद्धि विवेक विज्ञान निधाना, बुद्धि विवेक विज्ञान निधाना, बुद्धि विवेक विज्ञान निधाना, पवन तनय बल पवन समाना, पवन तनय बल पवन समाना, पवन तनय बल पवन समाना, पवन तनय बल पवन समाना। राम काज लगी तब अवतारा, राम काज लगी तब अवतारा, सुनतहि भयउ पर्वताकारा, सुनतहि भयउ पर्वताकारा। पवन सो काज कठिन जग माही, पवन सो काज कठिन जग माही, जो नहीं होए तात तुम पाई, जो नहीं होए हे पवन पुत्र, अहाँ महादेव के औरस छी, पवन देवता के औरस पुत्र स्वयं रुद्र छी, और तेज में सूर्य भगवान के समान छी, बल में राम जी के समान छी, अहाँ के गति गरुड़ से बेसी है, अहाँ कोन काज नहीं कऽ सकै छी। हे पवन पुत्र हनुमान, अपना आप के चिन्हू, अहाँ के अवतार राम जी के काजे के लेल भेल है। कोन एहन काज छै जगत में जे अहाँ नहीं कऽ सकै छी? मारुतस्य समो वेगो गरुड़स्य समो जमे अयुतम योजना नाम तो गमिष्यामि इति मे मति। अरे ई 100 योजन केवल छै, 1200 किलोमीटर, और हमरा तऽ मन कहे जहाँ करोड़ों योजन अहाँ जा सकै छी, असे गरुड़ जी से पहले जा सकै छी। इएह काज छी श्रेष्ठ पुरुष के। एकटा और बात ध्यान रखियो, कखनो भी यदि अहाँ चाहै छी अपना घर के बच्चा, कोनो भी बच्चा, समाजक बच्चा ओ आगू बढ़े, तो ओकरा एहन वचन नहीं कहियो जो ओकर मन टूटि जाए, तो कोनो कर्मक नहीं चाह। ई शब्द अमोघ बाण छी। जे धिया पुता के गार्जियन ई कहि दै छथिन जे तू कोनो कर्मक नहीं छह, ओ किछु नहीं करते जीवन। सदैव मनोबल के बढ़ा के रखी, अहाँ बहुत किछु कऽ सकै छी, अहाँ बहुत किछु कऽ सकै छी। हमरा सब सनक भुसकोल विद्या अपने से कहि रहल छी, जखन हम तिरुपति बालाजी पढ़े लए गेल रही, लोक कहे ओहिमे परीक्षा देबै, पासे नहि करब अहाँ, अहाँ पासे नहि कऽ सकै छी, एहिमे फॉर्म तोर नहि भरू। बाबूजी कहथिन की नहि कऽ सकै छी, अहाँ भरि दियौ। आ जखन ओतऽ गेलहुँ तऽ ओतऽ खाली संस्कृतेमे पढ़ाइ, आउट ऑफ रेंज भऽ जाइ syllabus. Talking Sanskrit, walking Sanskrit, eating Sanskrit, reading Sanskrit, sleeping Sanskrit, सब किछु संस्कृत। बड़ा समस्या हमारा। सरकार के फोन केलियनि गुरु महाराज के, जेतऽ तऽ हमरा माथा दुखाइ 4 दिनसँ, बुझि तऽ सकै छी, बाजि नहि सकै छी। तऽ सरकार कहलथि एहिसँ नियम कऽ लिअ, चुट्टियो पिपरीसँ संस्कृतेमे गप करब, चाहे जना होय, टुटले है फुटले है जना। आओर एहन भेलै, धीरे धीरे अभ्यास भेलै तऽ संस्कृतमे तऽ पढ़बऽ लगलियै बच्चा सब, संस्कृते टोटल सब चीज है। आओर ओतऽ एकटा हमर संजोगसँ एकटा बहिन भेट गेलै राजस्थानके, पायल जोशी जी, एखन हेडमास्टर छथि, हमरासँ ज्येष्ठ, राखी बन्है छलखिन हमरा। ओ कहथिन तुम सब कुछ कर सकते हो। कखनो जे कहियनि हमरा ई नहि हैत, ओ तमसा जेथिन, ई बाते नहि बाजू जे हमरासँ ई काज नहि हैत। कोन दुर्लभ छै संसारमे काज मनुष्यके लेल। आओर एहन भेलै जे 82.7% मार्क एलै अहाँके विषयमे, बी एडमे, हुनकर सबके आशीर्वादसँ, मनोबलसँ। तऽ जीवनमे सदैव मनोबल बढ़ेबियै, ककरो मनोबलके तोड़िए नहि, तोरासँ ई नहि हेतौ। जामवंत जी महाराज ज्ञानी छथि, देखियौ हनुमान जी महाराज के मनोबल बढ़ा के काज करा रहल छथिन। कवन सु काज कठिन जगमाही, कोन एहन काज छै जे जगत में हरेक व्यक्ति हनुमान छी, हरेक व्यक्ति, और सब अपन अपन बल के बिसरि गेल छियै। खेल कूद में, लड़कपन में इएह शरीर भगत सिंह के भेटलनि, इएह शरीर सुभाष चंद्र बोस के भेटलनि, आ इएह शरीर संभाजी महाराज के भेटलनि। 39 दिन तक औरंगजेब उनका बंदी बना के रखल की। संभाजी महाराज वीर शिवाजी के पुत्र रहथिन, जे 9 वर्षक अवस्था में राजगद्दी पर बैस गेलथि और अपन जीवन में 100 से ऊपर युद्ध ओ जीत प्राप्त केलखिन। एकोटा युद्ध में विजय हार नहीं भेलनि हुनका। लेकिन हरेक व्यक्ति के जीवन में अपने परिवार के गद्दार होइ छै, ओहि गद्दार के चक्कर में पकड़ा गेलखिन। 39 दिन तक काटैत रहलनि हुनका, अंग अंग के नह उखाड़ि लेलकनि, औंठा काटि लेलकनि, आँखि में सरिया गर्म कऽ के भोगि देलकनि, तू इस्लाम धर्म अपना ले, तोरा हम छोड़ि देबो हम। संभाजी महाराज कहलखिन स्वधर्मे निधनम श्रेय, अपना धर्म मरि गेनाइ उत्तम गति के प्राप्त करै छै लोक, लेकिन हम इस्लाम धर्म नहीं अपनायब। भीषण कष्ट देलकनि, अंग अंग काटि के नमक भरि देलकनि, लेकिन कहियो आह नहीं कहलखिन। 39 दिन में जखन अंतिम दिन हुनकर रहनि, औरंगजेब के मुंह से निकललै जे हमरा जमीन पर में एहन फूल किया नहीं खिलैया, अगर एहन व्यक्ति हमरा इस्लाम में होइते तऽ संपूर्ण विश्व पर फतेह कऽ सकै छलहुँ। धन्य ई भारत के भूमि के जेहन वीर लाल के जन्म। बोले प्रेम संभाजी महाराज की जय हो। जगदम्बा जगदम्बा कहैत रटैत प्राण के त्याग कऽ देलखिन, लेकिन मुसलमान के धर्म नहीं अपनेलखिन। कोन काज कठिन छै जगत में? जहाँ की कहलखिन महाराज तो भीषण शरीर धारण कऽ के हनुमान जी महाराज प्रकट भऽ गेल। हनुमान जी महाराज के देखियौ परस महाराज, कनक वरण तन तेज विराजा, मानव अपरण गिरण कर राजा। भयंकर शरीर प्रकट भेलनि हँ और सब जय जयकार करऽ लगलखिन। वीर हनुमाना अति बलवाना, राम नाम रसियो रे, प्रभु मन बसियो रे। वीर हनुमाना अति बलवाना, राम नाम रसियो रे, प्रभु मन बसियो रे। राम नाम रसियो रे, प्रभु मन बसियो रे। राम नाम रसियो रे, प्रभु मन बसियो रे। खाली प्रेम से। वीर हनुमाना अति बलवाना, राम नाम रसियो रे, प्रभु मन बसियो रे। हनुमाना अति बलवाना, राम नाम रसियो रे, प्रभु मन बसियो रे। जो कोई आवे अर्जी लगावे, जो कोई आवे अर्ज लगावे, सबकी सुनियो रे, प्रभु मन बसियो रे। सबकी सुनियो रे, प्रभु मन बसियो रे। बजरंग बाला फेरू तेरी माला, बजरंग बाला फेरू तेरी माला, बजरंग बाला जपू तेरी माला, बजरंग बाला जपू तेरी माला। संकट हरियो रे, प्रभु मन बसियो रे। संकट हरियो रे, प्रभु मन बसियो रे। हरि बोल। ना कोई संगी हाथ की तंगी, ना कोई संगी हाथ की तंगी, जल्दी हरियो रे, प्रभु मन बसियो रे। जल्दी हरियो रे, प्रभु मन बसियो रे। वीर हनुमाना अति बलवाना, वीर हनुमाना अति बलवाना, राम नाम जपियो रे, प्रभु मन बसियो रे। राम नाम जपियो रे, प्रभु मन बसियो रे। अर्जी हमारी मर्जी तुम्हारी, अर्जी हमारी मर्जी तुम्हारी, अर्जी हमारी मर्जी तुम्हारी, अर्जी हमारी मर्जी तुम्हारी। कृपा करियो रे प्रभु मन बसियो रे, कृपा करियो रे प्रभु मन बसियो रे, कृपा करियो रे प्रभु मन बसियो रे, कृपा करियो रे प्रभु मन बसियो। राधे। वीर हनुमान अति बलवाना, वीर हनुमान, प्रेम से ताली बजाकर, बलवाना, वीर हनुमान अति बलवाना, वीर हनुमान अति बलवाना। राम नाम रसियो रे प्रभु मन बसियो रे, राम नाम रसियो रे प्रभु मन बसियो, राम नाम रसियो रे प्रभु मन बसियो रे, राम नाम रसियो रे प्रभु मन बसियो रे, राम नाम रसियो रे प्रभु मन बसियो रे, राम नाम रसियो रे प्रभु मन बसियो रे। सिंहनाद करही बारही बारा, लीलई नाघो जलनी दिखारा। भयंकर गर्जना केलखिन। हे जामवंत जी महाराज, अगर कही तो संपूर्ण त्रिकूट पर्वत को उखाड़ के अहाँ के सामने में रख दी। सहित सहाय रावण ही मारी, आनो इहा त्रिकूट उखारी उपारी। यदि यहाँ कही सहित सहाय रावण के संपूर्ण वंश सहित विध्वंस करे, त्रिकूट पर्वत को पैर कहा के सामने में रख दी। जामवंत मैं पूछो तो ही उचित सिखावन दीजो। देखियो एतेक बल भेला के बाद हनुमान जी में केहन विनम्रता छै। बलशाली व्यक्ति, धनवान व्यक्ति दोसर से पूछे नहीं छै किछु काज करे से पहले, हम अपने कह लेब, ककरा से पूछबे हम। लेकिन हनुमान जी महाराज, अच्छा नहीं पूछबे तो अभिमान है। शास्त्र में देलखिन कोनो भी काज करे से पहले अपन समाज अपन परिवार के जरूर पूछबाक चाही। किया ओहिसँ अभिमान नहीं है जे सब गोटे कहले तैं काज कर। आ नहीं तो लोग कहै छै असगरे तीर मारि देलियै हम। ई अभिमान जे आबि जाइ छै अहंकार जीवन में तो पुण्य खत्म भऽ जाइ छै। तऽ हनुमान जी महाराज अतुलित बल धामम हेम शैलावदेहम, बल के धाम छथि, सोना सनक शरीर वज्र छै, लेकिन ज्ञानी नाम अग्रगण्यम, ज्ञानियों में अग्रगण्य छै, सकल गुण निधानम। आ जतेक गुण छै ताहिमे पहिलु गुण छै विनम्रता, सुशीलता, सज्जनता, नैतिकता, सहजता, सरलता। ई जे गुण छै ने, ई गुण सर्वश्रेष्ठ गुण छै। जामवंत मैं पूछूं तो ही उचित सिखावन दीजो मोही। हमरा की करबाक चाही से हमरा सामर्थ्य एते है, रावण के मारि देबै हम, त्रिकूट पर्वते उखाड़ि के आनि लेबै, लेकिन अहाँ से पूछै छी हमरा की करबाक चाही, हमरा लेल उचित हेतै? जामवंत जी कहलखिन नहीं, ई उचित अहाँ लेल नहीं है, अहाँके काज छी केवल जानकी जी के खोज केनाइ। इतना करहूं तात तुम जाई, इतना करहूं तात तुम जाई, सीता ही देखी कहूँ सुधि आई, सीता ही देखी कहूँ सुधि आई। इतना करहूं तात तुम जाई, इतना करहूं तात तुम जाई, सीता ही देखी कहूँ सुधि आई। वचन सुहाए। जामवंत के वचन सुहाए। सुनि हनुमंत हृदय अति भाए। सुनि हनुमत हृदय अति भाए। लगी मोहि परिखेहु तुम भाई। लगी मोह पर तुम भाई। सही दुख कंद मूल फल खाई। सही दुख कंद मूल फल खाए। अमोघ रघुपति के बाना। अमोघ रघुपति के बाना। एही भांति चले हनुमाना। ओ एही भांति चले हनुमान। इतना कर इतना करहु तात तुम जाई, सीता ही खोज आयु सुधि पाई। जानकी जी का पता लगा लिया और एक बात काज रघुनंदन सरकार करती। कपिसेन संग संहार निश्चर, राम सीत ही आनी है। त्रैलोक पावन सुजस, सुर मुनि नारदादि बखानी है। ओहिके बाद जे काज रघुनंदन सरकार करती न तो पूरा दुनिया जस के गान करते। दुनिया जस के गान करते तो सबक उद्धार हेतै। तैं अहाँके काज छी केवल जानकी जी के खोज केनाइ। जामवंत के बहुत नीक लगलनि ई बात। कहलखिन सरकार तखन कनी दिन हमर प्रतीक्षा करू आ कहुना के कष्ट काटि के कंद मूल फल खा के रहू, हम गेलहुँ आ एलहुँ। भयंकर शरीर धारण कऽ के केवल हनुमान जी महाराज उड़लखिन। जेहि गिरि चरण दे हनुमंता, चले सुगा पाताल तुरंता। जिमि अमोघ रघुपति करबाना, जेना रघुनाथ जी के बाण सनसनाइत विदा होइ छै, ठीक तहिना हनुमान जी महाराज विदा भेलखिन। समुद्र के चिंता भेलनि। मैनाक पर्वत एलखिन जे सरकार कनि विश्राम कऽ लिअ। हनुमान जी कहलखिन राम काज किन्ने बिनु मोहि कहाँ विश्राम। मार्ग मध्य में देवता सब नाग माता सुरसा के पठेलखिन परीक्षा ले के लेल। भयंकर मुंह फाड़ने राक्षसी बन के ठार सामने में। ब्रह्मा जी के वरदान हमरा प्राप्त है, हमरा सामने से केओ जा नहीं सके क्रॉस कऽ के, आइ हम खेबेटा करबो तोरा। हनुमान जी कहलखिन मैया तखन मुंह खोलू, हम आबि रहल छी। मुंह में जते टा के मुंह रहे ओकर, जेना 10 जोजन मुंह रहे तऽ हनुमान जी 20 जोजन, ओ 40 जोजन मुंह बनेलखिन तऽ हनुमान जी 80 जोजन, 100 जोजन के मुंह बना लेलखिन शरीर। जा केओ 100 जोजन के केलकै मुंह तऽ माछी बनि के मुंह में जाके भीतर से निकलि गेल। जाबे मुंह समटते मुंह के ताबे बाहर। नाग माता बुझि गेलखिन तऽ हिनका लगमे बलेटा नहि छनि, चतुराई सेहो छनि, बुद्धि विवेक सेहो छनि, और इएह तऽ काज देतनि लंकामे। लंकामे तऽ बल लऽ के नहि जा सकै, ओतऽ तऽ चतुरता से जा सकै छै, कियाकि ओतऽ बलशाली अपने बड्ड छै। हँ, बुद्धि नहि छै लोकके, बुद्धिक अभाव छै। हिनकामे बुद्धि छनि कि नहि। विदा केलखिन, आगू बढ़ै छथि। एकटा राक्षसी सिंहिका जे प्रहलाद जी के बहिन छथिन, राहु के my छथिन, सिंहिका नाम के राक्षसी, ओ महाराज परछाई पकड़ि के हनुमान जी के मुंह में लऽ लेलकै। हनुमान जी ब्रह्मांड के फाड़ि देलखिन, एहि बाटे रास्ता बना के नेशनल हाईवे ऊपर आबि गेला, निकलि गेलै ततऽ, मारल गेल। हनुमान जी पहुंच गेलै लंका। लंका तऽ महाराज अधि अद्भुत छै, विचित्र छै। गिरि पर चढ़ी लंका तही देखी, कहीं न जाय अति दुर्ग विशेषी। वन बाग उपवन वाटिका सर, कूप वापी सोहही। नर नाग सुर गंधर्व कन्या रूप मुनि मन मोह। केहन लंका छै जे मनुष्य के के पूछे नर नाग सुर गंधर्व कन्या रूप मुनि मन मोह, महात्मों के मन के मोहित करे वाला, देवता के सम्मोहित करे वाला लंका अति विचित्र। कनक कोट विचित्र मणि, कनक मणि सोना, सोना के केवार, सोना के खंभा, सोना के महल, सोना के पलंग, सोना के थारी, सब किछु सोना के, संपूर्ण लंका स्वर्ण नगरी, अद्भुत नगरी देखलखिन महाराज। कतौ अखाड़ा चलि रहल है, कतौ मारि भऽ रहल छै, कतौ कुश्ती भऽ रहल है, कतौ प्रतियोगिता भऽ रहल छै, कतौ राक्षस कोनो महींस के पकड़ने डायरेक्ट खा रहल है, मनुख के पकड़ने चिबा रहल है, कांचे खा रहल है। ई दृश्य सब देखलखिन महाराज। चारू दिस से चतुरंगिनी सेना प्रहरा देत, तो पुर रखवारे देख कभी बहु कपि मन कीन विचार। अति लघु रूप धरो निसी नगर करो पैसार। मसक समान रूप कपि धरी लंकहि चलयु सुमिर नर हरि। लंका के मुख्य देवता छथिन नरसिंह भगवान। के छथिन? नरसिंह भगवान। लंका के मुख्य देवता के भविष्य पुराण पढ़ियो। भविष्य पुराण में श्वेत द्वीप पर आक्रमण क के रावण नरसिंह भगवान के सोना के मूर्ति चोरा के लेलकै। जाके लंका में एलखिन नरसिंह भगवान तो पूरा उपद्रव चालू भ गेलै। पूरा लंका में कखनो आगि लागि जाए, कखनो भूकंप आबि जाए। शुक्राचार्य के शरण में गेलै रावण, एना किया होइ छै गुरुजी? गुरुजी कहलखिन तू जे भगवान के चोरा के आनि लेलहु ओकरे दंड छै, बड़ा अपराध। सोना हरनैयो अपराध, सोना चोरनैयो अपराध। सोना यदि हरा जाए तो वो प्रायश्चित, आ यदि चोरा लिए तो वो बड़का पाप। सोना चोरबे वाला सब की होइ छै? कहलखिन कुनखी स्वर्ण हरता च। गरुड़ पुराण में कहै छथिन जे जे पूर्व जन्म में सोना चोरेने रही ओकर नह गलि जाइ छै, नह सड़ि जाइ छै। कुनखी स्वर्ण हरता च, सोना चोरी करने वाले का नाखून गल जाता है, सड़ जाता है। नमक चोरबे वाला के कहलखिन लवणम च पिपीलिका, नून चोरबे वाला के चोटी में जन्म होइ छै। फल फूल चोरबे वाला के बानर में जन्म होइ छै। गधांश सुंदरी सुभान, सेंट चोरबे वाला के छुछुनर में जन्म होइ छै। ई गरुड़ पुराण वर्णन छै। धान चोरबे वाला के मूस में जन्म होइ छै। सब चीज के देलखिन। अच्छा, पानि चोरबे वाला के, पानि चोरबे वाला के सेहो देलकै, अनलक कियो चोरा के पी लेलक कियो। कहलखिन चातकम च जलम हरेत, पानि चोरबे वाला के चातक पक्षी में जन्म भऽ जाइ छै। आ चातक पक्षी की छै? ओ स्वाति नक्षत्र में पानि पीते हरदम प्यास ले रही छै बेचारा। हरेक चीज के दंड लिखल कि न गरुड़ पुराण। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो, भक्त वत्सल भगवान की जय। अत्यंत लघु रूप धारण कऽ के प्रवेश केलखिन। हाँ, तऽ नरहरि नरसिंह भगवान कहि लेलखिन रावण। शुक्राचार्य कहलखिन जे अहाँ हुनका आनि लेलियनि ताहि दुआरे अहाँके पाप लागि रहल है। एकटा काज करू, हिनकर मंदिर बना दियौ। तऽ लंके में मंदिर बना देलखिन। मंदिर तऽ बनि गेलै, पुजारी जी कतऽ से हेता? मंदिर बनेनाइ बहुत नॉर्मल बात छै, मंदिर के मेंटेन केनाइ कठिन छै। मंदिर के पुजारी सात्विक है, पुजारी जी कतऽ से लंका में भेटतै? लंका निश्चर निकर निवासा, चारू दिस राक्षस है, राक्षस में से के पंडित है? शुक्राचार्य कहलखिन सुग्री हिनका विभीषण जी महाराज के बना दियौ मंदिर के पुजारी। तऽ नरसिंह भगवान के सेवा विभीषण जी महाराज करै छथि। मंदिर के पार्षद होइ छथिन पुजारी। पुजारी के मंदिर में मंदिर के प्रणाम करे, भगवान के प्रणाम से पहले पुजारी जी के प्रणाम कयल जाइ छै, ई नियम छै। भगवान के पूजा करे से पहले जना शंख घंटी आसन के पूजा करे छियै, ठीक तहिना के ई पार्षद छथिन, और हिनकर पार्षद के नहीं पूजा हेतनि, जे पात्र में जल रखने छी पात्र के पूजा नहीं हेतनि, घंटी के पूजा नहीं, सराय के पूजा नहीं, ओकरा माजल जाइ छै, शंख के पूजा नहीं तो भगवानों के पूजा नहीं। तैं मंदिर के पुजारी के प्रति पूर्ण भाव श्रद्धा भाव रखबाक चाही व्यक्ति के। ओ कतेक भाग्यशाली छथिन जे भगवान हुनका अपन सेवा में रखने छथिन। हम कखनो एक घंटा ले जेबै, 10 मिनट ले जेबै, ओ कते पुण्य कऽ के आयल छथिन पूर्व जन्मक जे भगवान हुनका अपना सेवा में 24 घंटा रखने छथिन। हमरा से लाखों गुणा ओ भाग्यशाली छनि, तो हुनकर आदर करबाक चाही पुजारी जी के। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जाकि प्रवेश केलखिन तऽ लंकनी राक्षसी रास्ता रोकि लेलकनि, बड़ बुझेलखिन, एक मुक्का देलखिन, करकरा के मुँह कान फूटि गेलै, खसलै धराम से, हाथ जोड़ कहै छनि सरकार तात मोर अति पुण्य बहुता, तात मोर अति पुण्य बहुता, देखो नयन राम कर दूता, देखो नयन राम कर दूता, तात मोर अति पुण्य बहुता, तात मोर अति पुण्य बहुता, देखो नयन राम कर दूता, देखो नयन राम कर दूता। लंकनी कहै छथिन स्वर्ग और अपवर्ग से बेसी पुण्य हमरा प्राप्त भऽ रहल है, ओकर नाम छै सत्संग। तात स्वर्ग अपवर्ग जिमी धरिय तुला एक अंग, तूल न ताहि सकल मिली जो सुख लव सत्संग। हमर बड़ भाग्य है जे भगवान के दूत के दर्शन कऽ रहल छी, तऽ भगवान के जे भक्त सब छथिन ओ दूत छथिन भगवान के। और मोरे मन प्रभु अस विश्वासा, राम ते अधिक राम कर दासा। भगवान से बेसी इज्जत भगवान के भक्त के दियौन किए? श्रीमद् भागवत में लिखल छै देवहूति मैया के कहै छथिन भगवान कपिल, भगवान कपिल उपाख्यान में जे मंदिर में मूर्ति में तो लोग हमरा बड देखैया, लेकिन चलैत फिरैत जीव में मनुष्य में हमरा नहीं देखैया लोग। तऽ केवल मंदिरे टा में जे हमरा देखैया, एहि चलैत फिरैत इंसान में जे भगवान के नहीं देखैया, ओकर पुण्य केहन छै तऽ जेना धुआं में हवन केला से किछु नहि, प्रज्वलित अग्नि में हवन हेबाक चाही, मुखाद अग्नि रजायत। तैं साकल्य से बेसी लकड़ी हवन के लेल, और लकड़ी धन्य भऽ जाइ छै जे भगवान के आहुति में प्रवेश करै छै। यज्ञाद भवती परजन, यज्ञ सामान्य चीज नहीं छियै, यज्ञ के द्वारा समग्र विश्व के कल्याण होइ छै। तैं यज्ञ हवन सांगो पांग व्यक्ति करबाक चाही। यज्ञक जे नियम छै ओहि नियम के अनुसार व्यक्ति के चलबाक चाही। ब्रह्मा जी के आवाहन, ब्रह्मा जी के उपस्थान, प्रणीता प्रोक्षणी इत्यादि, स्वरूप इत्यादि, ब्रह्म दक्षिणा इत्यादि, ई सबटा नियम छै। आ ओहि प्रकारे पंच व्याहृति, नवग्रह इत्यादि का आहुति, और तखन यज्ञ के जे प्रमुख देवता भगवान छथि हुनकर नाम कीर्तन से या महामंत्र से या द्वादशाक्षर मंत्र से या विष्णु रराटमसी मंत्र से या अन्य ओहि मंत्र से आहुति प्रदान करबा, जे यज्ञ ताहि अनुसारे यज्ञ के हवन कर्म संपादन होइ छै, मनमुखी नहि होइ छै। यज्ञ बड़ा विधान छै, यज्ञ विधान पूर्वक करबाक चाही। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। प्रविसी नगर कीजे सब काजा, हृदय राखी कौशलपुर राजा। अति लघु रूप धरे हनुमाना, पैठा नगर सुमिरी भगवाना। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, देखे जह तह अगणित जोधा। गयो दशानन मंदिर माही, अति विचित्र कही जात सुनाही। भवन एक पुनि दीख सुहावा, हरि मंदिर ता भीन बनावा। अत्यंत लघु रूप धारण क के सीताराम जी के स्मरण क के हनुमान जी नगर में प्रवेश कलथि। मंदिर मंदिर मने महल महल में जाके हनुमान जी निरीक्षण करै छथि, अन्वेषण करै छथि जानकी जी के, लेकिन कतौ जानकी जी के पता नहीं। रावण के बगल में अत्यंत सुंदरी मंदोदरी के देखलखिन तऽ भेलनि इएह भऽ सकैए जानकी जी, बड सुंदर। फेर भेलनि जे हमर जानकी जी एतेक निश्चिंत भऽ के एहि पापी के संगे नहि सुति सकै छथि, जिनकर वियोग में राम जी तड़प रहल छथि, हुनकर अर्धांगिनी एतेक निश्चिंत भऽ के नहि, ई जानकी जी नहि भऽ सकै छै। फोटो तऽ रहनि नहि, केना बुझथिन जानकी जी? ताकऽ लगलखिन, जहन पूरा लंका ताकल भऽ गेलनि तऽ बड़ा निराश भऽ के एकटा जगह एलखिन। ओहि जगह पर देखलखिन एकटा भवन, ओ मंदिर जकाँ लगैत रहै, हरि मंदिर तह भिन्न बनाव, ओ लगैत रहै हरि मंदिर जकाँ। आश्चर्य लगलै, लंका में तऽ महाराज सोना के महल छै, लेकिन भगवानक मंदिर तऽ नहि देखलियै। आश्चर्य लागि गेलनि, उतरलथि ऊपर से, सामने में देखलखिन धनुष बाण का आकृति, तुलसी महारानी के चौड़ा, बड़ा सुंदर तुलसी गमला, शंख चक्र गदा पद्म के चिन्ह, और पूरा मंदिर में सीताराम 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 सीता राम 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 राम। आश्चर्य लगलनि, लंका निशिचर निकर निवासा, इहा कहाँ सज्जन करवासा, मन में उतरक करे कपिलागा, ताही समय विभीषण जागा। तेही समय वह काल में विभीषण भोर भऽ गेल रहे, ब्रह्म मुहूर्त के बेला रहे, वो उठ के बड़ा सुंदर भगवान के नाम श्री राम जय राम जय जय राम, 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 सीता राम जय सीता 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 राम, श्री राम जय राम जय जय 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 राम। राम राम तेहि सुमिरन कीन्हा, हृदय हरस कपि सज्जन चीन्हा। सज्जन के जे सतत भगवानक नाम भजन करे, सज्जन के लेल अलग से सर्टिफिकेट नहीं रहे छै। आइ तक देखलियै ककरो छाती पर लॉकेट लटकेने, हम सज्जन व्यक्ति छी। सज्जन के तऽ व्यवहार से, विचार से, आचार से लोक बुझि जाइ छै। महाराज उचक्का के सेहो बुझि जाइ छै, ओ सज्जन के सेहो लक्षणे बुझा दै छै आदमी के जे हम केहन छी। ओहिमे विशेष विशेष किछु नहि करऽ पड़ै छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हनुमान जी ब्राह्मण रूप धारण कऽ केलखिन, विभीषण जी से भेंट भेलनि, विभीषण जी के नेत्र सश्रुधारा बहऽ लगलनि कि तुम हरिदासन मह कोई, मोरे हृदय प्रीति अति होई। हमरा हृदय में लागि रहल प्रेम प्रकट भऽ गेलै अहाँके दर्शन करें कि तुम राम चरण अनुरागी, आयो मोहि करण बर भागी, कि हमरा पर कृतार्थ करे लए, हमरा पर कृपा करे लए रघुनंदन सरकार नहि तऽ आबि गेलखिन ब्राह्मण वेश धारण कऽ के। हनुमान जी कहलखिन हम तऽ भगवान हुनकर चरण धूल सेवक छी, हमर नाम हनुमान छी, हमर सरकार के पत्नी धर्म पत्नी के हरण कऽ के रावण लेलखिन, हुनके खोज करे लेल अहाँके दर्शन भऽ गेल हमरा। ई सुनैत देरी हनुमान जी के बात सुनैत देरी विभीषण कानऽ लगलखिन, अब मोहि भा भरोसे हनुमंता, बिनु हरि कृपा मिलहि नहीं संता। सुनहु विभीषण प्रभु के रीति, करहि सदा सेवक पर प्रीति। हे विभीषण जी महाराज, एहिमे हमर कोनो कृपा नहि, तऽ हमर सरकार के कृपा छै। हमर ठाकुर जी ओ छथिन तेहन जे सदैव सब परम प्रेमे करै छथिन, ओ सबसँ प्रेम करै छथिन, ककरोसँ द्वेष नहि करै छथिन, ककरो पर कोप नहि, अपराधियों पर कोप नहि करै छथिन। ओ भगत पर केना कोप करथिन से हमरा बड़ा सुंदर बात भेलै ने। विभीषण जी कहलखिन जानकी जी अशोक वाटिका में छथि और अखन अहाँ नहि जा सकै छी, एहिके लेल अहाँ साँझ के प्रतीक्षा करऽ पड़त। हनुमान जी महाराज जना तना समय के व्यतीत गेलथि और जखन साँझ भेलै तऽ अशोक वाटिका में प्रवेश केलखिन और देखै छथिन अशोक वृक्ष के नीचा में कृष तन शीस जटायक बेनी, जपत हृदय रघुपति गुण श्रेणी। देखि मनहि महु कीन प्रणामा, बैठे ही बीती जात निसिजामा। देखी मन दूर से प्रणाम केलखिन जानकी जी के। जानकी जी नेत्र से अविरल अश्रुधारा बहि रहल छै और मुखारबिंद से राम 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 के रट लगा रहल छै। जपत हृदय रघुपति गुण से, हृदय में भगवान के छवि के धारण कने जनक दुलारी केन रहल छै। भूमि पर शयन करै छथि, अत्यंत दुर्बल भऽ गेल छै। एतेक सुंदर जानकी जी के केश छनि, से जानकी जी के केश जटा भऽ गेल छै। अपना एहिठमा गीत गबै छथिन लोक सब और ओहि जानकी जी के एतेक कष्ट दऽ रहल छनि राम। ई देख के हनुमान जी के बड्ड कष्ट और क्रोध एलनि। मिथिला पुत्र प्रदीप जी के बड़ा सुंदर रचना छै। हाँ? छोटी सुकुमारी सिया नामी नामे केसिया, केसिया में लाखों हीरा हार है। छोटी सुकुमारी सिया नामे नामे केसिया, केसिया में लाखों मोती हार। छोटी सुकुमारी सिया नामे नामे केसिया, केसिया में लाखों मोती हार है। छोटी सुकुमारी सिया नामे नामे केसिया, केसिया में लाखों मोती हार। जानकी जी और ओ जटा भऽ गेल छनि। कृष्ण शीस जटा एक बेनी, जपति हृदय रघुपति गुण श्रेणी। ई देख के हनुमान जी के बहुत कष्ट भेलै। ताबे में रावण के सेना, रावण अपन समुदाय लऽ के एलखिन, नारीगण के संग ढोल पिपी बजे, हनुमान जी अशोकक गाछ पर चढ़ि गेलै। अनेक प्रकार के साम दाम दंड से जानकी जी के कष्ट दै छथिन। एक बार बिलोह कुमम ओरा, हे वैदेही एक बेर हमरा दिस ताकि दिया, संपूर्ण विश्व का महारानी हम अहाँके बना दे। लेकिन जानकी जी पतिव्रता छै, तृण धरि ओट कहत वैदेही, खर के आश्रय लऽ के कहै छथिन, आपह सुनि खद्योत सम राम ही भानु समान। हे रावण, चोर जकाँ चोरा के, कुकुर जकाँ चोरा के तू हमरा आनि लेला, कहै छै हम वीर छी, हम तू हमर स्वामी के सामने भगजोगनी छा। राम जी सूर्य के समान छथि, राम ही भानु समान। सट सुने हरि आण ही मोही, अधम निलज्ज लाज नहीं तोही। रावण के बड़ा क्रोध हलैन, चंद्रहास उठा के मारे के प्रयत्न केलखिन, मंदोदरी पकड़ लेलखिन। हे नाथ, हाँ वीर पुरुष छी, नारी पर में अस्त्र नहीं उठाओ। एक मास का समय दिलखिन, मास दिवस कर दिवस महु कहा न माना, तो मैं मारवी काढ़ी कृपाणा। एहि चंद्रहास से तोहर गर्दन काटि देबो हम। जानकी जी कान लगलखिन, हमर प्राण किया नहीं छूट रहा है, जै हम पापनी छी ते हमर प्राण नहीं छूटे, नहीं तो स्वामी के वियोग में हमर प्राण छूट जबाक चाहिए। स्वामी सब बिछोह भऽ गेल हमरा, जै लक्ष्मण जी के हम कष्ट दिलियन तै हमरा स्वामी से वियोग भेल हमरा। हे लक्ष्मण, हमरा हमर अपराध के क्षमा कऽ देब, हम अहाँ पर बहुत कोप केलहुँ। हे सूर्य नारायण, हे चंद्रदेव, हे इंद्रदेव, हमरा कोनो एहन चीज दिअ जाहिसँ हम मरि जाय। आकाश के तारा के देख के कहै छथिन, अहाँ टूटि के खसू जे हमर प्राण समाप्त भऽ जाय। अशोक के जे नव पल्लव होइ छै, अग्नि के समान होइ छै, हुनका से कहै छथिन जे अहाँ नीचा खसू, हमरा देह में आगि लागि जाय जे हम मरि जाय। वएह काल में राक्षसी सब साम दाम दंड भेद देखा के जानकी जी के कष्ट देवे लगलखिन। लेकिन वो राक्षसी के जे समुदाय के जे हेड, जिनकर नाम त्रिजटा छियै, त्रिजटा जी विभीषण जी के बेटी छथिन। त्रिजटा नाम राक्षसी एका, राम चरण रति निपुण विवेका। सबके बजा के राम जी के अत्यंत भक्त छथिन, विवेकी छथिन। त्रिजटा जन्म लेलखिन तखने हुनका 3 टा जटा रहनि, तैं हुनकर नाम त्रिजटा राखल गेलै ने। अत्यंत भक्तिमती, अत्यंत सुशील छथिन, लंका सनक स्वभाव नहीं छनि हुनकर। विभीषण जी के बेटी छथिन, लेकिन लंका के काज करै छथिन। राक्षस के बैसा कहलखिन, तू जे जानकी जी के कष्ट दै छौ, हुनसँ तोरा कुर्ती डर छौ? आइ ब्रह्म मुहूर्त में हम सपना देखलिए, सपने बानर लंका जारी, जातु धान सेना सम्मारी। आइ भोरे भोर सपना देखलिए, एकटा भयंकर वीर बानर एलै, पूरा लंका के जरा देलकै, रावण के मौत भऽ गेलनि, लंका के राज विभीषण जी के भेट गेलनि, हम देखलिए। और हमर जे सपना है ओकरा पूरा है में 2 से 3 दिन से 4 दिन लगते, ओहिसँ बेसी नहीं। 4 दिन का भीतरे ओ सपना पूरा भऽ जेतै, कियाकि हम धर्मशील छी, हम झूठ नहीं बजै छी। सपना ककर सच होइ छै? जे सत्यवादी है, जकर हृदय निर्मल छै, भक्तिमती छै। राधे, अय बच्चा, ए की भऽ रहल छै? बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। खर आरूढ़ नगन 10 सीसा, मुंडित सिर खंडित भुज वीसा। एहि विधि सो दक्षिण दिशि जाई, लंका मन हो विभीषण पाई। आब तो सब डरा गेलै। जानकी जी के सेवा कर, यदि तोरा सबके नीक फल चाही तो जानकी जी के सेवा कर, ऐसे कष्ट नहीं दियो। सब पैर पकड़ लेलखिन जानकी जी के। जानकी जी तो अति करुणामयी छथिन, भगवानों से बेसी करुणा जानकी जी के छै। जानकी जी क्षमा कऽ देलखिन सबके, त्रिष्टा बोल भरोस देलखिन। यहाँ चिंता नहीं करू, एहि लंका में विभीषणो जी के घर छै, अहाँ कोनो तरह कष्ट नहीं हैत। वएह बीच में इंद्र एलखिन है और जानकी जी के खीर पीबे देलखिन है, यहाँ पी लिअ, राम जी के आदेश छनि, ई जे अहाँ पी लेब तऽ अहाँके भूख नहीं लागत, अहाँके कष्ट नहीं हैत। अनेक प्रकार से विलाप करै छथिन जानकी जी। वह बीच में हनुमान जी महाराज भगवान का राम नाम अंकित सुंदर ओ जे मुद्रिका से नीचा खसे खसा दिलखिन है। जानकी जी देखलखिन, अरे ई मुद्रिका तो अत्यंत मनोहर हमर स्वामी के छियनि, जीति को सके अजय रघुराई, भगवान पर की विजय प्राप्त कऽ सकैए, एकरा एहि अंगूठी के माया से नहीं बनायल जा सके, अर्थात माया से पड़े रहे अंगूठी। वह काल में हनुमान जी ऊपर में बैसल बैसल रामचंद्र गुण वर्णे लागा, सुनते ही सीता कर दुख भागा। भगवान के कथा सुनावे लगलखिन है। जानकी जी के आदि से अंत तक रामचरित्र सुना दिलखिन है। जानकी जी कहै छथिन, हे भैया, ई जे हमरा कथा सुना के हमर हृदय के डूबैत हृदय के बचबे वाला प्राण रक्षक संजीवनी बूटी के समान अमृत में वचन सुनाबे वाला हमरा दर्शन दिया। हनुमान जी समीप एलखिन है, शपथ खा के जानकी जी के अपन पूरा परिचय दिलखिन है। राम दूत में मातु जानकी, सत्य शपथ करुणा निधान की। हमरा पर विश्वास कर, बानर बुझ के डरायब नहीं, यहाँ हम रावण के सेना के दूत नहीं, हम राम जी के दूत छी। जहाँ की करुणा निधान शब्द कहलखिन तो करुणा निधान नाम जानकीये जी रखने छथिन राम जी के। करुणा निधान नाम के रखलखिन जानकी जी, क्या कि शास्त्र कहै छथिन आत्म नाम गुरोर नाम नामाति कृपणस्य च श्रेयस कामो न गृहणीयात ज्येष्ठापत्य कलत्रयो। अपन नाम नहीं लेबाक चाही। यदि अहाँके केओ पूछै छै तऽ कहबनि माँ बाबूजी हमर नाम ई रखने छथि, एना के कहबाक चाही। ई नहि हमर नाम बुझल छौ ने, देखा देबौ तोरा, पुण्य नष्ट भऽ जाइ छै, ओकर लक्ष्मी नष्ट भऽ जाइ छै। आत्मनाम गुरोर नाम, गुरुजी के नाम नहीं लेबाक चाही। विशेष परिस्थिति हो तो संकेत कऽ के श्री श्री 108 श्री श्री 1008 परम आदरणीय अनंत श्री समलंकृत, एहि तरह हुनकर नाम संकेत कऽ कहबाक चाही, लेकिन अनेरो नहीं, कंजूस व्यक्ति के नाम सेहो नहीं लेबाक चाही। नामाति कृपणस्य च, जे कृपण व्यक्ति है ओकर नाम जतऽ 1 टका देबाक चाही ततऽ 54 आनि के दिए, एहन व्यक्ति के नाम नहीं ली, लक्ष्मी रुष्ट भऽ जाइ छथिन। श्रेयस कामो न गृहणीया, यदि लक्ष्मी चाहै छी सदैव अहाँ परम प्रसन्न रहैत, अपन जेठ बेटा के नाम नहीं ली, ज्येष्ठापत्य कलत्रयोः, अपन पत्नी के नाम नहीं ली, अपन पति के नाम नहीं ली। अपना सब ओहिठमा लोक के बुझल छै खाली बर के नाम नहीं लेबाक छै, कनिया के नाम सेहो नहीं लेबाक छै। अब तहन केना पुकार करबै? तैं अपना सब ओहिठमा गामक नाम लगा के लोक कहै छलै ने, फलां गाम वाली बौआ के माँ, एहि तरहे। आ नहि तऽ साउस सब अबैत देरी नामकरण कऽ दै छलखिन पुतोहु के, नाम चेंज कऽ दै छलखिन। राम जी के जखन विवाह भेलनि तऽ राम जी के राम जी तऽ नहि कहथिन जानकी जी, तऽ की कहथिन? हिनकर नाम राखि देलखिन अपन स्वामी करुणा निधान। की नाम राखि देलखिन? करुणा निधान। ई बात केवल जानकी जी टा के बुझल छै, ककरो नहि बुझल छै। तऽ भगवान कहि देलखिन ई बात जे करुणा निधान नाम जे कहि देबनि अहाँके चिन्ह देता। और जयंत वाला प्रसंग ककरो नहि बुझल छै, सीता चरण चोच अति भागा, ई जे कहि देबनि तऽ विश्वास कऽ लेब। या की कहलखिन सत्य शपथ करुणा निधान राम दूत मैं मातु जानकी। राम जी की नाम रखने छथिन? राम जी सीता नहीं कहै छथिन, राम जी जानकी कहै छथिन, मैथिली कहै छथिन। मैथिली नाम किनकर छियनि? जानकी जी के नाम छियनि। आ वएह द्वारे हमर अहाँके भाषा के नाम मैथिली से हो। और जे राज्य के राजा मिथिलेश, ओहि राज्य के नाम मिथिला। मथनाथ इति मिथि, मंथन से जनक जी प्रकट भेलखिन है निमि जी महाराज के शरीर से मथनाथ इति मिथि, तैं एहि नगर के नाम मिथिला आ राजा के नाम मिथि मिथिलेश। और जानकी जी के नाम मैथिली। जानकी जी के नाम की छियै? मैथिली। और हमर अहाँके भाषा के नाम मैथिली। आब तऽ महाराज हरिजन जानी प्रीति अति गाढ़ी, सजल नयन पुलका बलिवाढ़ी। नेत्र से नोर बह लगलै और कहै छथिन हनुमान जी से, कबहू नयन बोला कपि मृदु बचन विनीता। तुम ते प्रेम राम के दूना, तुम ते प्रेम राम के दूना, जनी जननी माँ नहु जियऊना, जनी जननी माँ नहु जियऊना। तुम ते अभी तुम ते प्रेम राम के दूना, तुम ते प्रेम राम के दूना, तुम ते प्रेम राम के दूना, जिनके प्रेम राम के दूना। जानकी जी कान लगलखिन, हे हनुमान, एहि नयन से कखन हम अपन रघुनाथ जी के दर्शन करब? हमर केहन दुर्भाग्य है कि अहाँ के स्वामी कखनो एहि अभागल के याद करी छथिन, कखनो ई सोचै छथिन हमर जानकी कतौ विपत्ति में पड़ल है, अपना मोन से कतौ नहीं गेल। हनुमान जी कहै छथिन, माँ अहाँ चिंता नहीं करू, अहाँके सत बात कही, अहाँ से बेसी रघुनाथ सरकार अहाँ से प्रेम करै छथि। अहाँ तऽ प्रेम करिते छियनि हुनका से, लेकिन अहाँ से दुन्ना प्रेम करै छथि ओ, कियाकि जाहि दिन से अहाँ गेलियनि ताहि दिन से ओ भोजन नहि करै छथि, ताहि दिन से ओ आसन पर नहि सुतै छथि, भूमि पर शयन करै छथि। और जपंतम सीते सीते हे सीते हे सीते भरि राति ओ रटैत रहै छथि, हरदम कनैत रहै छथि। हे माँ, कछुक दिवस जननी धरु धीरा, कनिए दिन धीर राखू, विपत्ति दूर भऽ गेलै, आब हम अहाँके देख लेलहुँ। यदि आदेश दी तऽ रावण के वध कऽ के अहाँके पीठ पर बैसा कऽ लऽ जाय रघुनंदन सरकार लग। जानकी जी कहलखिन, हनुमान हम अहाँके पीठ पर नहि जा सकै छी, हमर मजबूरी रहै जे रावण हमरा स्पर्श केलक, हम पर पुरुष के स्पर्श नहि कऽ सकै छी अपना इच्छा से, हम पतिव्रता नारी छी। आँखि से नोर बहा लगलनि हनुमान जी के, जे भारत के नारी एहन होइ छै, तैं स्त्री स्त्री के धर्म बड़ा कठोर छै, पतिव्रता नारी के धर्म बड़ा कठोर छै। हनुमान जी कहलखिन, अहाँ चिंता नहि करू, लंका के ईट से ईट बजा देबै। हनुमान जी तऽ छथिन एतनी टा के बनि के मसक समान। जानकी जी कहलखिन, इएह साइज के सब सेना में छै कि और नमरो नमरो छै। कनक भूधराकार शरीरा समर भयंकर अति बलबीरा। जानकी जी के बात सुनि देरी हनुमान जी सीधे आकाश ठेक गेलखिन, भयंकर शरीर प्रकट कऽ के, माँ अपना दल में सबसे कमजोर है। देखियौ दूत के काज की होइ छै, अपन मालिक के मनोबल के छोट नहि केनाइ। माँ अपना रामा दल में सबसे छोट तऽ हम छी, हमरा से लाखों गुणा नमहर नमहर बानर सब, बलशाली बानर सब छी मैया, जे एकटा पैर एहि कात देते, एकटा पैर देते लंका में। अहाँ चिंता नहि करू, रावण के सेना हमरा सबके सामने नहि काज चलि सकैए। भगवान के कृपा से, भगवान के जखन कृपा हो तो छोटका सांप गरुड़ जी के भक्षण कऽ सकैए। ताहि दुआरे अहाँ चिंता नहि करू माँ। जानकी जी के नेत्र से अश्रुधारा भऽ लगलनि। हनुमान जी के आशीर्वाद दिलखिन, अजर अमर गुण निधि सुत हो, करहु सदा बहुत रघुनायक छो। हे हनुमान जी, हमर मरैत प्राण कहाँ जिया देलहुँ, तैं आशीर्वाद दै छी अहाँ अजर अमर भऽ जाउ और सदैव रघुनंदन सरकार के सेवा करैत रहू। हनुमान जी के वो वरदान प्राप्त भऽ गेलनि अजर अमर के। जानकी जी दिलखिन हैं, अनेक प्रकार से प्रणाम कऽ के माँ बहुत दूर से लिया, कनी किछु किछु जलखे कऽ लेतियै, बहुत दूर से ली, किछु खेने नहि छी कएक दिन से। कहलखिन सब अपने छियै, जाओ जाओ प्रेम से पबियौ। हनुमान जी प्रेम से फल पेलथि, किछु किछु गाछ के सेहो उखाड़ि देलखिन, कियाकि रावण के चुनौती देबाक रहनि। रक्षक मर्द मर्द मही डारे, जे रखबार सब एलै तोरा सबके धूल चढ़ा देलखिन सबटा। सेनापति एलै महाराज, मुंह कान फोड़ि देलखिन। अक्षय कुमार के नरक पठा देलखिन, अक्षय कुमार के स्वर्ग पठा देलखिन। और जखन अक्षय कुमार मारल गेलै, रावण के बेटा मेघनाद एलखिन महाराज। मेघनाथ के तो बड़ा चला इंद्रजित अतुलित योधा, बंधु निधन सुनि उपजा क्रोधा, ब्रह्म अस्त्र ते सांधा कभी मन की न विचार, जौन ब्रह्म सर मानऊ महिमा मिटे अपार। ब्रह्मास्त्र चला दिलखिन हनुमान जी पर। हनुमान जी सोचै छथिन ये ब्रह्मास्त्र तो ब्रह्मा जी के छियै, अगर नहीं रखबे मान तो लोक रखते मान, तैं महिमा नहीं समाप्त भऽ जाए। जे कि हनुमान जी कोनो अस्त्र शस्त्र के बंधन में नहीं आबि सकै छथि, लेकिन हनुमान जी ब्रह्मास्त्र में बन्हा गेलथि। लंका में रावण के सामने पेश कयल गेलनि। रावण पूछे छथिन तू ककरा बल से हमर वाटिका में प्रवेश कला, ए बानर तोहर एतेक सामर्थ्य, लंका दिस देवता सब नजर नहीं उठा सके, तोहर सामर्थ्य केना भऽ गेलो, हमर पुत्र के तू मारि देला, ककरा बल से तू एहन काज कऽ रहल छा। हनुमान जी कहलखिन जिनका बल से माया संपूर्ण प्रपंच के निर्माण करै छथि, जिनका बल से ब्रह्मा विष्णु महेश शासन करै छथि, जिनका बल से अहाँ त्रिलोकी पर राज्य कऽ रहल छी, जाके बल लवलेश ते जितहु चराचर झारी, तासु दूत में जा करी हरि आने हूँ प्रिय नारी। जिनकर बल से पूरा दुनिया चली छे, वही भगवान के पत्नी के हरण कऽ लेलियौ रहा, कही छी जे हम बलशाली छी। हे रावण, आप बड़ रावण रावण कऽ रहल छी, एक दूटा रावण के हमहूँ चिन्हने छियै। एकटा रावण जे एक बेर गेलै पाताल लोक, राजा बलि के बेटा सब हुनका बहिन के घुरसाल में बहिन देलखिन, पुलस्त मुनि छोड़ा कर ले। एकटा रावण राजा बाली लग में गेलै युद्ध करे तो 6 महीना तक काखे तर में दबने रहलखिन। एकटा रावण सहस्त्र बाहु के संग युद्ध करे ले गेलै तो हुनकर बेटा सब बहिन देलकनि घर में, आ 10,000 बेटा रहे ओकरा सहस्त्र बाहु के। ओ जखन अबै से 2 थापर के रावण के मारे 10,000, तो 10,000 दुना 20,000 थापर मारे एक दिन में, मुंह कान लाल बुजुंग भऽ गेलै रावण के। तखन बाबा पुलस्त जी आबि के छोड़ा के लऽ गेलखिन, कोन रावण छिया, हे रावण अहंकार के त्याग करू, राम जी से विमुख भऽ कऽ ककरो कल्याण नहि भऽ सकैए, हुनका से बैर नहि करू, अहाँ कालो हुनका से डरैए, राम जी के चरण के पकड़ि लिअ, लंका में अचल भोग करू अहाँ। प्रणत पाल रघुनायक करुणा सिंधु खरारी, गए शरण प्रभु राखी हो तब अपराध विसार। यदि हुनका शरण में चलि जेबनि ओ अपराध नहि देखै छथिन, अहाँके क्षमा कऽ देतथि, नहि तऽ अहाँके विनाश होइ से केओ बचा नहि सकैए। हे रावण, हमरा में सामर्थ्य है कि कामम खलवमप्येकः सवाजिरत कुंजरम लंकाम नाशितुम शक्तस तस्येस्तु न निश्चयः। हम संपूर्ण लंका के असगरे जरा के राख कऽ सकै छी, संपूर्ण सेना के विध्वंस कऽ के अहाँके मारि सकै छी, लेकिन हमर स्वामी के आदेश नहि छनि तैं अहाँके छोड़ि रहल छी। अखनो कहब जानकी जी के जाके सौंप दियौ। रावण के क्रोध एलै, कहलकै मारे बानर के। विभीषण जी कहलखिन दूत के मारने अपराध छियै, हिनका मारियो नहि। हनुमान जी के एकला में मोन पड़लनि एकरे बहिन के लक्ष्मण जी नाक कान काटि देने रहथिन, आ यदि कहीं एकरा ध्यान पड़ि गेलै जे हमरो बहिन के नाक कान कटने रहो, एकरो नाक कान काटि के पठा दे, ई नाक कान काटल केहन लागत मुँह। हनुमान जी अपन नांगेर के पकड़ के ओकरा बार बार चुम्मा लेबऽ लगलै, नांगेर के पकड़ के 10-15 बेर जखन चुम्मा लेलखिन नांगेर पर में, रावण कहलकै रौ तोरी के लगे एकरा नांगेर से बेसी प्रेम छै। कथी से प्रेम छै? कपि के ममछा ममता पूछ पर सबही कहे समझाए, तेल बोरी पट्टी बांध पुनी पावक देहु लगा। हनुमान जी सोच रहे नांगर यदि झरकी जेतै तऽ पाछू के गेलै देखै ला। लेकिन कहीं अगर नाक कान कटा गेल, ई तऽ भरि जीवन मास्क बनि बनि कऽ चलब। तैं नांगेर के बार बार आब देखियौ महाराज। दूसरी लाइन बोले प्रेम से भक्त वत्सल। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। रहान नगर वशन घृत तेला। एतेक भयंकर नांगेर के बना लेलखिन, पूरा नगर में कतौ ने तेल बचले, ने घी बचले, ने कपड़ा। आग लगा दिलके। पावक जरत देखी हनुमंता, पावक जरत देखी हनुमंता, पावक जरत देखी हनुमंता, पावक जरत देख हनुमंता, भयो परम लघु रूप तिरंता, भयो परम लघु रूप तुरंता, करई नगर भालोग बिहाला, हरे नगर भालोग बिहाला, लपट लपट बहु कोटि कराला, लपट लपट बहु कोटि कराला, उलटी पलटी लंका सब जारी, उलटी पलटी लंका सब जारी, जादूदान सेना सब मारी, जादूदान सेना सब मारी, जारा नगर निमिष एक माही, जारा नगर निमिष एक माही, एक विभीषण कर गृह नाही, एक विभीषण कर गृह नाही। संपूर्ण लंका का उलट पलट लंका सब पूरा लंका के जरा कर राख कऽ देलखिन महाराज। लेकिन विभीषण जी महाराज के घर में आगि नहीं लगले। साधु अवज्ञा कर फल ऐसा, जरई नगर अनाथ कर जैसा। समुद्र के तट पर आबि के गेलथि, नांगर में झावे ले तो एको रत्ती नांगर में आगि नहीं लागल रहे। आ तखन मोन में विश्वास भेलै। एते काल कष्ट बनाई कहीं जानकी जी के नहीं आगि लागि जाए। कहलखिन जे नांगर के एकोटा रोइया नहीं जरलै तऽ जानकी जी करा जरि देतै। किया जानकी जी हमर प्रतिज्ञा केलखिन, यद्यस्ति पत्रिपति शुश्रूषा यद्यस्ति चरितम तप यदि बा त्वेक पत्नी त्वं सीतो भव पावक। यदि हम एक पति पति पतिव्रता पत्नी व्रता छी हम, और यदि हम सदैव अपन राम जी के ध्यान करै छी, यदि हम तपस्विनी छी, तो हनुमान जी महाराज के देह में आगि नहीं लागे। हरि प्रेरित तही अवसर चले मरुद 49 उनचासो पवन देवता चारू दिस से बह लगलखिन। पवन देवता क्या भय, ई जे हवा बहे है वो क्या भय छथिन, 49 भय छथिन। और अग्नि देवता क्या भय, अग्नियो देवता 49 भय। ताहि दुआरे देखबै अग्नि अलग अलग कलर के होइ छथिन, पवन देवता सेहो अलग अलग 49 भय छथिन। ओ देखलखिन हमर पुत्र के पवन पुत्र के नांगर में आगि लगायल गेल, चारू दिस से ततेक हवा, आगि जखन लगै छै हवा जोरगर रहू तऽ और बेसी लगै छै। लंका जर के राख भऽ गेलै। जानकी जी के शरण में एलखिन। हे जानकी जी, जहिना रघुनंदन सरकार हमरा देलखिन निशानी, तहिना किछु अहाँ निशानी दऽ दियौ हमरा। चूड़ामणि उतारि कऽ देलखिन आ कहलखिन जाके कहबनि रघुनाथ सरकार से, दीन दयाल बिरद संभारी हरघुनाथ मम संकट भारी। कहबनि जाके जानकी जी के केना बिसरि गेलियै अहाँ? जे जयंत एक रति चोंच मारल के तकरा ब्रह्मास्त्र के प्रयोग के लिया और रावण लऽ के आबि गेलै तऽ अहाँ बिसरि गेलियै जानकी जी। हनुमान जी सीधे छलांग मारि के एहि पार भगवान के शरण में सब गोटे एलखिन। जामवंत के वचन सुहाए, जामवंत जी महाराज पवन तनय के चरित सुहाए, जामवंत रघुपति सुनाए। पूरा करनी सुनिलखिन है, भगवान के चूड़ामणि दिलखिन। भगवान नेत्र सश्रु धारा बह लगलनि। हमर जानकी जी केना प्राण के रक्षा करै छथि ओ राक्षस के समूह में। कहलखिन नाम पाहुरु दिवस निसी ध्यान तुम्हार कपाल, लोचन निज पद जंत्रिता प्राण जाहि के ही बाट, जाहि प्राण के ही बाट जाहि प्राण केहि बाट। लोचन पद नाम पाहरू, दिन राति अहाँके नाम हुनकर प्रहरा करै छथिन। अहाँके ध्यान रूपी केवार लागल छै, के घुसि सकैए? जानकी जी के छुबै के लेल के जा सकैए? लोचन पद नियंत्रित, और अहाँके नयन में अपन नयन दऽ के ताला मारि देने छथिन। जानकी जी के के छू सकैए? प्राण जाहि कही बाट, तैं प्राण अखन तक रखने छथि। लेकिन हे सरकार, एक महीना बीतते तो गारंटी नहीं है। अब विलंब के ही कारण कीजे, आप विलंब नहीं करियो। भगवान तुरंत आदेश दिलखिन, समस्त बानरी सेना के संग लक भगवान के दल विदा भलन। महाराज कपिपति बेग बुलाए आए जूथ बजूथ, एहि विधि जाय कृपा निधि उतरे सागर तीर, जहाँ तह लागे खान पल भालु विबल कपिवीर। सब गोटे समुद्र के तट पर आबि गेलखिन हैं और इमर विभीषण जी महाराज अपन भैया के जाके बुझावे लगलखिन। जो आपन चाहे कल्याण, जो आपन चाहे कल्याण। विभीषण जी रावण के जाके उपदेश करै छथिन, भैया जो आपन चाहे कल्याण, जो आपन चाहे कल्याण, सुजस सुमति शुभ गति सुख नाना, सुजस सुमति शुभ गति सुख नाना, सो पर नारी लीलार गोसाई, सो पर नारी लीलार गोसाई, तजऊ चौथ के चंद की नाई, तजऊ चौथ के चंद की नाई, 14 भुवन एक पति होई, 14 भुवन एक पति होई, भूत द्रोह तिष्ठे नहीं सोई, भूत द्रोह तिष्ठे नहीं होई। हे भैया, अहाँके हम छोट भाय छी, अहाँके चरण पकड़ि कऽ अहाँके मंगल कामना कऽ रहल छी। हे नाथ, ओ जगत के कल्याण करे के लेल भगवान अवतार धारण केलथि राम रूप में। गो द्विज धेनु देव हितकारी, कृपा सिंधु मानुष तन धारी। ओ कृपा के सिंधु छियै, समाज के रक्षक छियै। विप्र धेनु सुर संत हित लिन्न मनुष अवतार। और जानकी जी जगदम्बा छियै। यदि अहाँ अपन कल्याण चाहै छी, यदि अहाँ चाहै छी हम अचल राज्य करी, तऽ अपना मन से दोसर के स्त्री के प्रति मोह प्रेम हटा लिअ। जे दोसर के स्त्री पर कुनेत्र दृष्टि दै छै, कोनो भी पर स्त्री पर, यदि चौदहो भुवन के मालिक है, ओ व्यक्ति बचि नहीं सकैए। चौदहो भुवन के राजा भऽ के जे व्यक्ति पर स्त्री पर दृष्टि दै छथिन, खराब दृष्टि, ओ व्यक्ति बचि नहीं सके, ओकरा कियो नहीं बचा सके। हे भैया, काम क्रोध मद लोभ नाथ नरक के पंथ, इन सब परिहरि रघुबीर रही भजहु भजही जेहि संत। काम क्रोध लोभ मोह ई नरक के द्वार छियै। अहाँके तऽ लाखों स्त्री है, जकरा एकटा रहो तो चलब है, अहाँके तऽ लाखों स्त्री है और लाखों पत्नी भेला के बाद अहाँके संतोष नहीं है। हे भैया, बिनु संतोष न काम न साही, बिनु संतोष न काम न साही, काम अक्षत सुख सपने हो नाही, काम अक्षत सुख सपने नाही, बिना संतोष के सुख नहीं भेट सकैए। और जाबे काम नष्ट नहीं करब ताबे अहाँके सुख नहीं हैत। संतोष करू भैया, ओ जगदम्बा छियै, सौंप दियौन जाके, अहाँके चरण पकड़ै छी हम। जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, जहाँ कुमति तहाँ विपत्ति निदाना, तात चरण गही मागो राखो मोर दुलार। हम तऽ अहाँके बेटा सनक छी, हमर बात मानि लिअ। लेकिन हस कही किन्ह सी चरण प्रहारा, अनुज गहे पद बारही बारा। चरण प्रहार कऽ कहलखिन, यदि तोरा ओकरे मंगल कामना छौ तो ओकरे लगमे जो, तोहर हम भाय नहि छियौ। तोरा राम जी के मंगल कामना छौ तो जो राम जी लग। बुझि गेलखिन, राम सत्य संकल्प प्रभु प्रजा काल बस तोरी। एकर मतलब काल आबि गेलनि रावण के माथा पर में। माँ के चरण स्पर्श करैत, माँ से आदेश लैत विभीषण जी भगवान के शरण में विदा भऽ गेलथि। मोने मोन कामना करै छथि, जाहि चरण के चरण पादुका भरत जी लऽ के गेलखिन और राज्य कऽ रहल छथि, जाहि चरण के चरणामृत केवट पी के धन्य भऽ गेलथि, जाहि चरण के रज प्राप्त कऽ के नारी अहल्या पवित्र भऽ गेलथि, आइ ओ चरण के हमरा दर्शन हैत। जिन चरणन के पादुकणी भरत रहे मन लाय, ते पद आज बिलो कहूँ इन नहीं नहीं ताहि दुआरे कहै छथिन साधक, एहि संसारसँ कखनो मोह नहि करी। संसारमे केओ ककरो नहि छै। एक बेर बुझबैके प्रयास करिए, ककरो दोबारा बुझबैके प्रयास नहि। एकटा नया सिद्धांत कहि रहल छी, दोसरके खुश करैके प्रयास नहि करी, अपना आपके खुश राखैके प्रयास करी। एहि जगतमे केओ ककरो खुश राखि नहि सकलै है तक। अपना चेहरा के प्रसन्न कऽ के राखी, हरदम गदगद रही अपना में। दोसर के खुश करे ले जेबै ने, अपनो चेहरा लटकि जाय। यदि स्वयं अपना आप से अहाँके प्रेम नहि कयल हैत, ककरो से प्रेम नहि कऽ सकै छी। तैं सब दिन अपना आप के कहिए, हम अपना आप से खूब प्रेम करता हूं। है की कहिए, हम अपना आप से खूब प्रेम करै छी, मैं खुद से प्रेम करता हूं। दोसर के तो बड I love you I love you लोग करैत रहै छै भाई, अपना आप के कहियो ने भाई, मैं खुद से प्रेम करता हूं। एहिमे हंसे वाला गप नहि छै। लोग कहै छै अपना बेटो से हम तोरा से बड प्रेम करै छी, ओकर मीनिंग इएह भेलै I love you. I love you मने ओ गलते भाव अहाँ नहि लऽ लियौ अपना में। अपना आप से कहियो, हम अपना आप से खूब प्रेम करै छी। अपना आप से प्रेम नहि है तो दुनिया में ककरो से प्रेम नहि है। एक दुनिया से प्रेम भऽ जाइ छै, नहि बात मानू तऽ कहत खेनाइए नहि खेबो, मिर्गी लागि गेलै, आब सुतबे नहि करबो, निका कपड़े नहि पहिरबो, मुँह कान विचित्र बना कऽ बैसल रहत, ओ डगडग करैए। आब अपन मुँह कान के अपन एक नंबर चकाचक मुँह कान के खेनाइ पिनाइ छोड़ि कऽ धसा लैए। एहन प्रेम क्या करू यौ, पहिले अपने चकाचक रहब तहन दोसर से प्रेम करब। की राकेश भाई, खुद से प्रेम करना सीखिए। जिसने खुद से प्रेम करना नहीं सीखा वो कभी किसी से प्रेम नहीं कर सकता है। ताहि दुआरे संसार के लोगों से आशा न किया करना, संसार के लोगों से आशा न किया करना, यह कोई नहीं अपना राम कहा करना, यह कोई नहीं अपना राम कहा करना। Everybody! संसार के लोगों से आशा न किया करना, कोई नहीं अपना सिया राम कहा जब कोई नहीं अपना सिया राम कहा करना। जीवन के समंदर में अपना, सिया राम कहा करना। यहाँ कोई नहीं अपना, सिया राम कहा करना। ओ हो हरि बोल। मत भूल अरे बंदे, यह देश बेगाना है। मत भूल अरे बंदे, यह देश बेगाना है। इस दुनिया में आकर वापस तुझे जाना है। इस दुनिया में आकर वापस तुझे जाना है। माया के चक्कर से दिन रात बचा करना, माया के चक्कर से दिन रात बचा करना। कोई नहीं अपना, सिया राम कहा करना। कोई नहीं अपना, सिया राम कहा करना। यह सोच अरे बंदे, प्रभु तुझसे दूर नहीं। सोच अरे बंदे, प्रभु तुझसे दूर नहीं। कोई कष्ट हो भक्तों पर, उनको मंजूर नहीं। कोई कष्ट उनको, उनको मंजूर नहीं। भगवान हमरा से दूर नहीं छे। अरे सोच बंदे, प्रभु तुझसे दूर नहीं, और कोनो कष्ट वही भक्त के कि भगवान को मंजूर नहीं छे। क्या भगवान को आता है भक्तों पे दया करना। राम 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 सीता सीता राम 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 सीता राम राम श्रवण सुजस सुनियाय हो प्रभु भंजन भव भीर त्राहि त्राहि आरति हरण शरण सुखद रघुवीर। भगवान के तेहने भक्त चाही हृदय से लगेलखिन कियाकि भगवान शरणागत वत्सल छथि। सकृदे प्रपन्नाय तवास्मीति च याचते अभयम सर्वभूतेभ्यो ददाम्य तद्व्रतम मम। भगवान कहै छथिन एक बेर केओ आबि कऽ कहि दिया हम अहाँके छी, बस एक बेर कहे काज। की विचार? नाश्ता तास्ता मंगेबियै, चाय ताय चलते। मामा जी के ऊपर में दै छियनि ऑर्डर की एहि पाछू में बॉक्स के पाछू में ई चुटपुटिया सब है, हैं चॉकलेटिया श्रोता सब। एकर सबके मीटिंग चलि रहल छै जे अखन जे दिल्ली में सरकार बनलै हँ सो की केना रहतै, 5 साल चलतै कि नहि चलतै, सएह मीटिंग ने। रेखा गुप्ता जी मुख्यमंत्री भेलखिन सएह ने यौ, सएह ने गबै छलै हँ की बौआ। कैमरा देखाओ, देखरा पर में यौ फोकस करू तऽ कैमरा, ए मुँह देखाओ। इएह लगन हम बियाह करा दै छी एकरा सब, तखन ई सब गप निकलि जेतै। बियाह होइत देरी सब गप बेसी जे लोक बाजै तऽ ओकरा बियाह करा दी, बोलती बंद। अब नहि ने गप करबै। अब देखियौ फोटो घिचा गेल। हाँ ओ देखियौ नोटिस, देखियौ टोपी वाला श्रोता कहै छै नोटिस भऽ गेलो। देखन में पाता। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय जय श्री राधे। विभीषण जी के हृदय से लगेलखिन, लंका का राज्य दिलखिन महाराज। अभी समुद्र कना पार करी तो विभीषण जी कहलखिन समुद्र अहीं के पूर्वज के धरोहर छिया, राजा सगर के द्वारा याचना करियौन हिनका से। तो भगवान 3 दिन तक समुद्र के तट पर याचना करै छथिन। विनयन मानत जलधि जड़ा गए 3 दिन बीत, बोले राम सकोप तव भय बिनु होए न प्रीत। राम जी देखलखिन 3 दिन तक याचना केलहुं, ई समुद्र नहीं है, लक्ष्मण बांध लो। सठे साठ्यम समाचरित, कखनो काल कनिठी दबा पड़ै छै। उचकपन वाला जे लोक सब होइ छै तकरा नीक गप से शांत नहीं कऽ सकै छी, ओ कान में झुटका दऽ कऽ कसऽ पड़ै छै ओकरा, जा कि ऐंठ दियौ बस। समुद्र पर जा कि बांध तनलखिन भगवान, समुद्र कंपायमान होइत शरण मिले त्राहिमा। भगवान कहलखिन तोरा 3 दिन से याचना करैत रहियो हम, लेकिन तोरा की बोलो रघुवंशी वीर लग में पावर नहीं, यदि चले हमर बस, यदि 1 मिनट यदि तोरा विलंब हेतो तो पूरा समुद्र को सुखा देतियो पाताल तक। समुद्र कहलखिन सरकार हमहूँ तो अहीं के बच्चा छी, अहीं के द्वारा निर्माण हमर है। समुद्र बड़ा सुंदर बात कहै छथिन, ममता रत सन ज्ञान कहानी, अति लोभी सन बिरति बखानी, ढोल गवार शूद्र पशु नाड़ी, सकल ताड़ना के अधिकारी। एकर व्याख्या समाज में लोग उल्टा पुल्टा क के नेता सब, लंपट नेता सब, समाज में रामचरित मानस के प्रति लोक का श्रद्धा प्रकट कर देलकै। हम अहाँ से प्रश्न करै छी, जाबे व्याकरण ज्ञान नहीं हेतै लोक के, ताबे ओकर अर्थ हेतै निकालल ओकरा बढ़िया जकाँ। जे रामचरित मानस में निषाद राज के एतेक महिमा छनि, स्वपच सबर खस जमन जर पावर कोल किरात, राम कहत पावन परम होत भुवन विख्यात। जतऽ निषाद राज के एते आदर छनि, भरत जी हृदय से लगबै छथिन, जतऽ शबरी मैया के बेर खेलखिन भगवान, ओतऽ शूद्र के निंदा हेतै। जतऽ केवट के चरणामृत दऽ के भगवान कृतार्थ केलखिन। अजय रामचरित मानस में जानकी जी के वर्णन, कौशल्या जी के वर्णन, सुमित्रा जी के वर्णन, कैकेयी जी के वर्णन, ततऽ नारी के अपमान हेतै। संस्कृत व्याकरण के दृष्टिकोण से ताड़न धातु छियै और ताड़न धातु के सब केना चलै छै तऽ ताड़यति ताड़यत ताड़यन्ति केना चलै छै। और ताड़न मने की छै? शिक्षा देना। लालने बहवः दोषा ताड़ने बहवः गुणा। हितोपदेश में बेसी मानदान करबै धिया पुता के उचक्का भऽ जायत। टाइट कऽ दियौ डॉक्टर इंजीनियर कलेक्टर बनि जायत। यदि अहाँ बेसी मानदान करबै तऽ धिया पुता उचक भऽ जाइ छै। हँ, हमहूँ सब बड बदमाशी करैत रहियै। एक बेर ढंग से इलाज भऽ गेलै, ढंग से इलाज भेलै तऽ जेना सोना के गर्म केलासँ, सोना के पिटलासँ, सोना के छेद केलासँ, सोना के कटलासँ ओ गहना बनै छै। यथा चतुर्भी कणकम परीक्षते निघर्षण छेदन ताप ताड़ने। ठीक तहिना जीवन में जखन व्यक्ति के जीवन में एहि तरहक अनुशासन ओकरा होइ छै तऽ ओकरा में शिक्षा भेट। ताड़यति मने शिक्षयति, ताड़न के अधिकारी मने ये सब शिक्षा के अधिकारी। जना कि ढोल अहाँके नहि सीखल है गुरु से ढोल, अहाँ शिक्षा नहि लेने छी तऽ अहाँ फोड़ि देबै ढोल के। बजल है ढोल के बजबै छथिन? जिनका गुरु से शिक्षा प्राप्त छनि ओ बड़ा सरिया के ढोल के बजबै छथिन। हमरा नहि बजायल है तुम फोड़ि देबै हम। तऽ ढोल जाबे शिक्षा द्वारा कौशल जाइ छै, ओकरा ज्ञाने से कौशल जाइ छै ने, कते मात्रा कोन स्केल पर गवैया गाबि रहल छथि ओहि स्केल से ओकरा बान्हल जेतै, तखन स्वर मिलतै ताल से ताल। ढोल जाबे अहाँके शिक्षा नहि ताबे ढोल नहि बजा सकै छी। गवार व्यक्ति जे छथिन, यदि गवार व्यक्ति के शिक्षा नहि देल जेतै तो विद्वान हेतै। हरेक बच्चा गवारे होइ छै। जाबे ओकरा गुरुकुल में एडमिशन नहि भेलै ताबे लम्पट जकाँ घूमैत रहै छै। आ जाहि दिन ओकरा एहसास भऽ जाइ छै जे हम पढ़ब तखने श्रेष्ठ व्यक्ति बनब, हमरा यदि ज्ञान नहि रहत, हमरा विद्या नहि रहत तऽ दुनिया में केओ नहि पूछत, हम मजदूरे बनल रहब। तैं हमरा पढ़बाक है, कियाकि संसार के सबसे पैघ धन छियै पढ़ाई, अध्ययन। विद्या नाम नरस्य रूपम अधिकम प्रसन्न गुप्तम धनम, विद्या भोग करी यशः सुख करी, विद्या गुरुणाम गुरु। यदि विद्यार्थी पहले सुख तकते तो जीवन में आगू नहीं बढ़ सकैया। बचपने से मोबाइल पर होलो, यदि लागि जाओ चैटिंग में, बच्चा पढ़ि नहीं सकैया। यदि अहाँ पढ़ि लेलहुँ तऽ अहाँके पाछू पाछू मोबाइल लऽ कऽ घुमैत रहत लोक। थोड़ा हमारे साथ सेल्फी हो जाए, थोड़ा हमारे साथ ये हो जाए, थोड़ा नंबर दीजिए। आ नहि शुरूहे से पढ़ि गेलहुँ जे ओ मोबाइल पर छै, हमहूँ वएह करब, ओ तऽ नहि पढ़ै छै, हमहूँ नहि पढ़ब, तहन बादमे अहाँ सीमेंटक बोरा उठबैत रहब, आओर की हेतै भाइ। तैँ बच्चाके गवार होइ छै बच्चा, आ गवारके शिक्षा दऽ कऽ सिखबऽ ट्रेंड करऽ पड़ै छै। जेना बरद, बरद जखन बच्चा रहै छै, मने जवाने रहै छै, ओकरा ज्ञान नहि रहै छै, तऽ पुरना बरदके संगे पालोमे बहिन के आ खेतमे ओकरा ट्रेनिंग देल जाइ छै, ओ ट्रेंड भऽ जाइ छै। अहाँ कीर्तनमे जेबै तऽ पहिले अहाँ कहत ताली बजा, ताहि बाद झालि देत अहाँके हाथमे। आब झालि बजेने आबि गेल तऽ धीरे धीरे ढोलक पकड़ ता ने धीरे धीरे आगू बढ़बै, डायरेक्ट बैस जेबै हारमोनियम पर, हाथी के उखाड़ि देबै। सिस्टम छै सब चीज के। चतुर्थ वर्ण के जे व्यक्ति छथिन, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, ओहिके बाद शूद्र, गोस्वामी बाबा कहै छथिन ई तीन वर्ण के व्यक्ति के शिक्षा भेटो आ हिनका नहीं शिक्षा भेटो तो समाज चलते। आइ अहाँ देखियौ वर्तमान समय में हरेक घर के बच्चा पढ़ि रहल छै ने। संविधान सबके बच्चा के लेल पोस्ट छै कि नहीं से हमरा कहू। ककरो बच्चा डॉक्टर बनि सकैए ने, ककरो बच्चा इंजीनियर बनि सकै, जे लगन से मेहनत से कमे पढ़तै तकर। गोलगप्पा बेचे वाला के बेटा I S P S बनि जाइ छै, किया? कियाकि संविधान में सबके लेल अधिकार छै। तऽ शास्त्र कखनो ई नहि कहै छथिन जे केवल ब्राह्मणे टा पढ़े कि या तऽ धनिके लोग पढ़े, सबके लेल अधिकार छै। तैं कहलखिन ढोल गवार शूद्र पशु नारी, यदि शूद्र नहीं पढ़ते तो समाज में श्रेष्ठत्व के प्राप्ति केना करता, नीक पद प्रतिष्ठा हुनका केना भेटतै। और चारिम नंबर देलखिन पशु। पशु के यदि ट्रेनिंग नहीं देल जेतै, शिक्षा नहीं देल जेतै, तऽ जानवर जानवर जकाँ करते हो। और ओकरा मालिक सिखबै छै, एना के सानी लागल छै, एना के खो, नहीं तऽ मुंह फोड़ि देबो हम, देखै छी मुका। एक रति यदि नादि में सिमर फेकला तऽ ओ मारै नहि छै ओकरा, ओकरा डर देखबै छै। तऽ गाय महींस स्थिर से धीरे धीरे खाइत, आ तैयो तऽ मुड़ी मारिए दै छै एक बेर। बार बार ओकरा राखऽ पड़ै छै सरिया के। कोनो भी जानवर कहतै जे हम देह पर झोली ली, जाड़ मासमे ओकरा सटका देखा के झोली पहिरायल जाइ छै। ओकरा ताड़न के अधिकारी, ओकरा पीटल नहि जाइ छै, ओकरा शिक्षा देखबै के लेल, सुधारै के लेल। अंतिम देलखिन नारी। यदि नारी नहीं पढ़थिन लिखथिन, नारी सुशिक्षित नहीं हेथिन, तऽ धिया पुता शिक्षित नहीं हेथिन। जे घर में नारी शिक्षित छथिन, ओहि घर के बच्चा शिक्षित होइ छै। अच्छा बात ई के कहि रहल छथिन? समुद्र कहि रहल छथिन। तऽ लोक सब कहि देत, गोस्वामी बाबा कहि देलखिन। ई तऽ समुद्र ने आबि कऽ भगवान से कहलखिन हेँ, सरकार तहिना हमहूँ छी, बुझियौ ढोले, जाबे पिटबै नहि ताबे बजतै नहि। भगवान के बड़ा दया लगलनि, समुद्र से कहलखिन इएह कहू जे हम पार केना हेबै से कहू। कहलखिन अहींके दल में नल और नील नाम के बानर, जे विश्वकर्मा जी के औरस पुत्र छिया, विश्वकर्मा जी दुनिया में सब चीज बनेलखिन, उनके बेटा अग्नि के देवता, अग्नि देवता के बेटा नल नील दोनों गोटे के औरस पुत्र। बचपन में महात्मा श्राप देने रहथिन जे चीज के पानि में फेंकबी से अलग जेतै, कियाकि नल नील बड उचक्का रहथिन। ओ की करथिन तऽ फुलडाली लऽ कऽ फेंक दै छलखिन पानि में, सालग्रामे उठा कऽ फेंक दै छलखिन पानि में महात्मा सबके, डूबि जाय तऽ महात्मा कष्ट होइन। तऽ श्राप देलखिन जे जे चीज पानि में फेंकबी से अलगि जेतै, अलगि जाय तऽ बना लैत। कहलखिन ओ बचपन के श्राप आइ वरदान के काज करतनि। नल और नील के बजा लिया सरकार, भगवान बड़ा आशीर्वाद दिलखिन। सिंधु वचन सुनी राम सचिव बोली प्रभु अस कहूं, अब विलंब के ही काम करहु सेतु उतरे कटकू। आप तो तुरंत महाराज जामवंत जी दोनों भाई के बजेलखिन। और अयम स्वामी ननो नाम तनयो विश्वकर्मण पित्रादत्त वरह श्रीमान प्रीतिमान विश्वकर्मण, राम चरण पंकज उर्धरहु कौतुक एक भालु कभी करहु, धाबहु मरकट विकट बरूथा आनहु बिटप गिरिन के जूथा, देख सेतु सुंदर अति रचना बिहस कृपा निधि बोले बचना। तुरंत महाराज 5 दिन में पुल तैयार भ गेलै। 100 जोजन समुद्र पर में पुल तैयार। संपूर्ण विश्व में जे काज नहीं भेल रहे से संपूर्ण विश्व में अलौकिक काज भारत के लोग सब कह देलखिन। भारत के व्यक्ति की नहीं कह सके। भगवान जखन सेतु देखलखिन, भगवान कहलखिन हमरा मोन भऽ रहल है तऽ महादेव के स्थापना करी। लिंग थापि विधिवत करी पूजा, शिव समान प्रिय मोहिन दूजा, शिव द्रोही मम भगत कहावा, सोनर सपने हूँ मोहिन पावा। हमर इच्छा है तऽ महादेव के स्थापना करी। महादेव के स्थापना केलखिन। एहि विषय में बहुत कथा छै। रावण के बजायल गेलनि, जामवंत जी बजा कऽ अनलखिन जे अहींटा पूजा करा सकै छी। रावण के क्षेत्र रहनि, तैं रावण आचार्य बनि केलखिन, जानकी जी के लऽ केलखिन, कियाकि पत्नी बिना कोनो यज्ञ नहि भऽ सकैए। लेकिन रावण सिद्धांत कऽ देलखिन जे अहाँ बात नहि कऽ सकै छी सीता से, जानकी जी से बात नहि कऽ सकै छी। हनुमान जी के पठेलखिन बनारस जाओ जल्दी से शिवलिंग लऽ कऽ, विलम्ब भऽ गेलै। रावण कहै छथिन भगवान से यदि एहि मुहूर्त में शिवलिंग के स्थापना नहीं हैत तो रावण पर विजय प्राप्त नहीं कयल हैत, जल्दी करू। जल्दी केना करू? जानकी जी बॉल के शिवलिंग बना देलखिन, वएह में प्राण प्रतिष्ठा भेलै। वएह रामेश्वरम जी छियै। हनुमान जी एलखिन तऽ बड़ा कष्ट भेलनि हुनका, जे कहू एते दूर उड़ि कऽ गेलहुँ हम, हमर शिवलिंग के पूजा नहि। तऽ भगवान कहलखिन एकटा काज करू, एहि शिवलिंग के उखाड़ि कऽ हटा दियौ, अपन शिवलिंग स्थापित कऽ दियौ। नांगेर में लपेट के उखाड़े के प्रयास केलखिन तऽ नांगेर दू खंड भऽ गेलनि, हनुमान जी के मूर्छित भऽ गेलथि। तऽ भगवान पुनः नांगेर के जोड़लथि। हनुमान जी के ओ जे अभिमान रहनि तनिक से नष्ट भेलनि। लेकिन अखनो रामेश्वरम के बगल में बाहर में हनुमान जी के द्वारा स्थापित शिवलिंग छथिन। और भगवान वचन दिलखिन जे हमरा पर हमर दर्शन करत लोग, और अहाँके यदि शिवलिंग के दर्शन नहीं करत तो फल नहीं भेटते। तैं दुनू के दर्शन करै छथि लोग। शिवद्रोही मम भगत कहावा। भगवान कहै छथिन जे भोले बाबा कृपा से हमर भक्ति लोक के प्राप्त हेतै। जे शिव के द्रोही है और हमर भक्त है, हमरा प्रिय नहीं है। और भोला बाबा की कहै छथिन, जे हमर भक्त है और भगवान के द्रोही है तो हमरा प्रिय नहीं है। दोनों अन्योन्याश्रय संबंध छै। भगवान कहलखिन जे रामेश्वर दर्शन करही, ते तनु तजि मम लोक सुधरही। जो गंगा जल आन चढ़ाई, सो सायुज मुक्ति नर पाए। जे गंगाजल चढ़ेतत महादेव पर में, ओ सायुज मुक्ति के प्राप्ति करते। ताहि दुआरे सब गोटे प्रेम से एक बेर बोले प्रेम से रामेश्वरम भगवान की। हर हर महादेव। सुंदर पुल के निर्माण भेलै, सब गोटे पार केलथि। रावण के जखन पता चलै तऽ रावण कंपायमान भऽ गेल। रावण के श्राप रहे, 10टा मुँह छै रावण के ने, कएटा मुँह छै? 10 कंधर, 10 ग्रीब, लेकिन बजै छलै मुँह एकेटा, 9टा रहे खोलसा, बजै नहि छलै। आ श्राप की रहे, जै दिन एके बेर में 10 मुँह से रावण बजते, एके शब्द बजते, ओहि दिन बुझि जेबै जे आब ओकर मौत निश्चित छै। से जे सुनलकै जे पुल बनि गेलै भाय, एके बेर बाजि पड़लै, बांध्यो वन निधि नीर निधि जलधि सिंधु बारीस, सत्य तोय निधि कंपति उदधि पयोधि नदीस। तैं गोस्वामी बाबा एतऽ 10टा समुद्र के पर्यायवाची नाम के वर्णन केलखिन। मंदोदरी के पता चलनि, मंदोदरी शरण मिलखिन सरकार, ओ भगवान छियथि, मधु कैटव के संहारक छियथि, ओ साक्षात नारायण छियथि। मेघनाद के लंका के राज्य दऽ के चलू हुनका शरण में। लेकिन जब नाश मनुज पर छाता है, पहले विवेक मर जाता है। रावण कहै छै कटि जायब लेकिन झुकि नहि सकै छी हम, ई बात हमरा से नहि भऽ सकैया। हम रावण छी, त्रिलोक विजयी रावण छी, ककरा सामर्थ्य से हमरा मारि देत? खूब खेल कूद में मस्त रहे ओ। भगवान सोचै छथि जे आब युद्ध के प्रारंभ कयल जाय, लेकिन प्रारंभ करे से पहले एकटा शांति दूत के पठेबाक चाही। अखनो यदि रावण आबि जात हमरा शरण तऽ युद्ध नहि करब, कियाकि युद्ध एकर विकल्प नहि छै। शांति के विकल्प युद्ध नहि, शांति के विकल्प छै प्रेम। किनका पठायल जाय? कहलखिन हनुमान जी। कहलखिन नहि, एक बार तो नक्शा चेंज कऽ देने छथिन ओ, हुनका नहि पठा सकै छी, हुनका से काज नहि बनत, कियाकि एक बार तऽ उजाड़ि देलखिन ओ। किनका पठाओ? तऽ कहलखिन सरकार अंगद जी के पठेबियौ। अंगद जी जे गेलखिन तऽ एक बेर हनुमान जी तऽ ट्रेलर देखा देने रहथिन। आब जे जे राक्षस सब देखै छनि, गोर लगै छनि, दंडवत सरकार दंडवत, इम्हर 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 कियो महाराज जी के नगर इम्हर, महाराज जी के रूम इम्हर। एते डर छै जे केओ गप नहि करै छै। रावण के गेट पर में रावण के दूटा चक्का बेटा रहे। अंगद बुझलखिन जे बाबूजी के घर कतऽ, गाड़ि पढ़ऽ लगलै, मसैल देलखिन ओते दोनों डाके। आब जे सभा के बीच में गेलखिन, हनुमान जी के प्रताप रहन, रावण के सबन सभासद सब उठि के ठाढ़ भऽ गेलै सबटा। रावण कहलकै, हे ओ शत्रु छियै, बैस। डर भऽ रहल छै बैसैत सबटा के। अंगद जी के बैसै लए नहि देलकनि तऽ रावणो से उच्च अपन आसन बना के सभा में बैस गेलखिन। रावण पुछलखिन, अहाँके नाम की भेल से हमरा कहू, के छी अहाँ? कहलखिन हमर नाम अंगद छी, हमर पिता के तऽ चिन्हते हेबै ने, बेसी परिचय दै के काज नहि, 6 महीना तक काख में रखने रहे। अच्छा अच्छा, हमर मित्र बाली आइ काल्हि बढ़िया छथि ने? आ देखियौ बुझल छै जे मरि गेल छै। आइ काल्हि बढ़िया कतऽ छथि आइ काल्हि? अंगद कहलखिन जतऽ छथि ओ 10 दिनका बाद अहूँके जाय पड़त, 10 दिन रुकि जाउ, हमर पिताजी से भेंट घाट हैत आ हुनका से पूछबै लाल जा, कियाकि जे लक्षण अहाँके है एहि लक्षण से कल्याण होयवला नहीं है। प्रणत पाल रघुवंश मनी, त्राही त्राही अब मोहि, आरत गिरा सुनत प्रभु अभय करे गो तो। हाँ, हमर भगवान के शरण में चलू। यदि हमर पिता के मित्र छियनि तऽ अहाँके हम चेतावनी दऽ रहल छी, शिक्षा दऽ रहल छी। रघुनंदन से बैर करे के कारण हमर पिता के दुर्गति भऽ गेल, हुनका शरण में चलि जाउ अहाँ। जे अहाँके 6 महीना कांख में रखलथि ओ कते बलशाली हेथिन, आ तिनका मारे में हुनका समय नहीं लगलनि। अहाँके मारैमे कते काल समय लगतै। रावण खिसिया गेलखिन, हे राम, राम दलमे ककरा पावर छै? रामा दलमे कनियाके वियोगमे दिन राति माटि पर सुतल कनित रहै छथि, ओ हमरा से की युद्ध करत? अंगद के क्रोध हलनि, बीच सभा में पैर के पटक देलखिन। जा कि पटलखिन, सब मुँहे भरे खसि पड़लै। महाराज अंगद कहै छथिन, हे रावण, एहि सभा के बीच में हम अपन पैर के राखि रहल छी। जो मोम जो मम चरण सकसी सठ टारी, जो मम चरण फिर ही राम सीता में हारी, राम सीता हारी, जो मम चरण सकसी सठ टारी, राम चरण सकसी सठ टारी, फिर ही राम सीता में हारी, फिर ही राम सीता में हारी। इंद्रजीत आदिक बलवाना, इंद्रजीत आदिक बलवाना, इंद्रजीत आदिक बलवाना, इंद्रजीत आदिक बलवाना, हरसि उठे जहतः भटनाना, हरसि उठे जहतः भटनाना, झपटहि करि बल विपुल उपाई, झपटहि करि बल विपुल उपाई, पद न टरई बैठे सिर नाई, पद न टरई बैठे सिर नाई, जो मम चरण सकसी सठ तारी, राम चरण सकसी सठ तारी, फिरहि राम सीता मैं हारी, फिरहि राम सीता मैं हारी। रावण के सभा में पैर के पटक के अंगद ललकारा, हे रावण, यदि अंगद के पैर के सभा के क्यों भी वीर योद्धा उठा दे, राम के चरण के सौगंध, जानकी जी के छोड़ के हम सब वापस चल जाए। पैर पटक दिलखिन, जय श्री राम। इंद्रजीत मेघनाद सहित समस्त योद्धा सब उठ के जाकर अंगद के चरण के पकड़ के उठबे के प्रयास, लेकिन मुहे वरे खसै छै। मेघनाद तक परास्त भऽ गेला। रावण एलखिन चरण पकड़े लए। अंगद कहलखिन, हे रावण, अहाँके नहि हम देने रहै छी, अहाँ हमर पिताके मित्र छियनि, पिताके समान छी, अहाँ हमर चरण नहि छुबू। अगर चरण छुबबाक है तऽ चलू रघुनाथ जी के चरण छुबै लए। लेकिन रावण कतऽ माने वाला। रावण जे नीचा झुकलै तऽ हुनकर मुकुट के लेने अंगद आबि गेला भगवान लगमे और कहलखिन, सरकार, जगदात्मा प्राणपति रामा, तासु विमुख की मिलह विश्राम। वहां से विमुख है, अहाँ के शरण में नहीं है। तो लंका पर महाराज आक्रमण कऽ देल गेलै। जयति राम जय लक्ष्मण जय कपीस सुग्रीव, घर जय सिंहनाद कबी भालु महाबल शिव। लंका भयो कोलाहल भारी, भयंकर आक्रमण भेलै चारू दिशा से। लंका के ईट से ईट बजा देलखिन समस्त भालू बानर सेना। एक एक सेनापति के चूड़ दै छथिन। केओ हनुमान जी के हाथे मारल गेलनि, केओ अंगद के हाथे, केओ सुग्रीव के हाथे, केओ राम जी के हाथे, केओ लक्ष्मण जी के हाथ से। लंका में जखन महाराज चारू दिस गन्ना रोह टूटि गेलै, रावण स्वयं युद्ध करे लए भगवान के संग एलथि, लेकिन भगवान परास्त कऽ देलखिन रावण। अस्त्र शस्त्र जखन ओकर समाप्त भऽ गेलै, भगवान कहलखिन, जौ रावण काल्हि फेर से तैयारी कऽ के माल्यवंत एलखिन बुझाबै के लेल, हे रावण, हिरण्याक्ष भ्राता सहित मधुकैटभ बलवान, जेहि मारे सोई अवतरऊं कृपा सिंधु भगवान। जे हिरण्याक्ष हिरण कश्यप के मारलथि, मधुकैटभ के मारलथि, वह भगवान राम छिया। हाँ, चीन के शरण में चल जाओ। लेकिन माल्यवंत के बात ने, मंदोदरी के बात ने, मेघनाथ तक के बात नहीं मानलखिन। मेघनाथ के विदा केलखिन जे जाओ, जाके युद्ध करू। और मेघनाथ युद्ध में भयंकर युद्ध करे, लक्ष्मण जी पर वीर घातनी शक्ति के प्रहार करे छथि। वीर घातनी शक्ति लगे लक्ष्मण जी खसै छथि नीचा। रामा दल में कोलाहल मच गेलै। राम जी कोरा में लऽ कऽ कानऽ लगलै लक्ष्मण जी। विभीषण जी कहलखिन, महाराज, हिनकर प्राण कनिए बचल छै, एकटा उपाय छै, वैद्यराज सुसेन के क्यों आनैत। हनुमान जी लंका से जाकर घरे उठा कऽ अनलखिन। वैद्यराज सुशीन कहलखिन अगर 24 घंटा के भीतर संजीवनी बूटी आनल जाय तहने लक्ष्मण के प्राण बचतनि। के आनत संजीवनी बूटी? कतऽ धौलागिरी पर्वत पर, कतऽ लंका में छै, बहुत दूरी। हनुमान जी कहलखिन अहाँके सरकार आशीर्वाद रहतै तऽ सब काज भऽ जेतै। राता राति उड़ि के विदा भेलै। रावण कालनेमी के बजा के कहलखिन रास्ता रोकू। हनुमान जी हुनकर वध कऽ देलखिन कालनेमी के। धौलागिरी पर्वत पर चारू दिस महाराज तेहन विचित्र माया बना देने छै, सबटा संजीवनीय बूटी लगै छै, कोन उखाड़ी कोन उखाड़ी। हनुमान जी विस्मित भऽ के अंत में धौलागिरी पर्वते के उखाड़ि के विदा भऽ गेलखिन भगवान के नाम के कीर्तन करे। अयोध्या के ऊपर से जखन अबैत रहथिन भरत जी महाराज तऽ दिन राति जगले रहै छै, कखनो नींद तऽ होइ नहि छनि रघुनाथ जी के वियोग में। ओ देखलखिन तऽ भेलनि जे कोनो राक्षस लगैया पहाड़ लऽ के एलै, एहि पर खसा देते अयोध्या पर। बाण चला देलखिन, जाके लगलनि हनुमान जी के, मारे ओ चाप श्रवण लगी तान। हनुमान जी श्री राम जय राम जय जय राम कहैत खसि पड़ला। भरत जी कहै छथिन कहू हमरा सनक के अभागल है, हमरा कारण हमर भैया के जंगल जाय पड़लनि, आ ओ एकटा राम जी के भक्त तकरा पर बाण चला देलियै। यदि हम राम जी के परम भक्त मन क्रम वचन से सदैव हुनकर सेवा करे तो है ई भक्त तुरंत जीवित भऽ जाओ। हनुमान जी मूर्छा से जागृत भऽ गेलखिन, आदि अंत इतिहास सुनेलखिन। भरत जी कहै छथिन चतुरंगनी सेना लग हम आक्रमण करबै रावण पर में। कहलखिन भैया यदि अहाँ आक्रमण कऽ देबै तऽ सुग्रीव जी के इज्जत की रहतै? लोग कहते जे मित्र बनेलथि लेकिन सेवा नहि कयल भेलै, तैं अहाँ एतहि रहियौ, अयोध्या के रक्षा करियौ। कहीं कोनो राक्षस अयोध्या पर आक्रमण कऽ दी तऽ हमरा आदेश दिअ। हनुमान जी संजीवनी बूटी लऽ के एलखिन हेँ और लक्ष्मण जी के प्राण रक्षा भेलनि। आब तऽ महाराज रणभूमि में लक्ष्मण जी ईट से ईट बजा देलखिन सबके। रावण मेघनाथ को रोकि लेलखिन, अहाँ नहि जाउ। कुंभकर्ण के जगायल गेलनि। कुंभकर्ण के जखन जागरण भेलनि असमय में, कुंभकर्ण कहै छथिन हमरा किया जगायल गेल? सुनि दशकंधर वचन तव कुंभकर्ण विलखाण, जगदम्बा हरि आनि के सट चाहसि कल्याण। हे दुष्ट, हे मूर्ख, हे भैया, स्वयं जगतजनी जगदम्बा के हरण कऽ के अहाँ कल्याण चाहै छी? नारद जी के वचन के स्मरण करू। नारद जी के वचन याद है? नारद जी एक दिन समुद्रक कात में फीता लऽ कऽ नपित रहथिन, टेप फीता लऽ कऽ। रावण कुंभकर्ण गेलथि घूमै लए, पुछल कि नारद जी की कऽ रहल छी, घर तर बनतै की? कहलखिन नहि, नापि रहल छी जे कुंभकर्ण के मूड़ी कतऽ खसतै आ रावण के देह कतऽ खसतै। जमीन के नापि कऽ राखै छियै, रावण कुंभकर्ण जे मरतै तो जगह ओतेक रहतै तहन ने। याद है रहा देवर्षि नारद जी के बात? रावण कहलखिन तू जो जाके सुति रह जो। भय तो ओकरा कहै छै जे विपत्ति के अवसर पर काज दिया। राक्षस के धर्म बुझा के हुनकर बुद्धि के खराब कऽ देलकनि, कुंभकर्ण आक्रमण कऽ देलखिन महाराज। सबसे पहले विभीषण जी महाराज के भेंट भेलनि। ई समग्र संसार विभीषण जी के गैर पढ़ै छै। की कहै छनि विभीषण जी के? भेदिया रहत, घर के भेदिया। अहाँके भाय कुकर्म करैत रहा ओकर संग देबै? हाँ, धर्म या कहै छै? धर्म की कहै छै? धर्म कहै छै सदैव धर्म के पक्ष लेबाक चाही। ई राक्षसी नीति नहि छियै महाराज, सनातन धर्म के नीति छियै। विभीषण जी कहाँ छोड़लखिन रावण के? रावण तऽ बड पाप केने रहे, लेकिन रावण स्वयं चरण से प्रहार कऽ के मारि के हुनका घर से भगेने रहथिन। विभीषण जी अपने नहीं भागल रहे। अगर विभीषण जी राम के दल में नहीं जेते तो लंका नहीं बचते। रावण तो पाप केलकै, लेकिन ओकर ओकर दंड लंका के लोग के भेटते, तो लंका के लोग तो बच गेलै प्राण ओकर विभीषण जी के कृपा से। विभीषण जी सनक भक्त के भऽ सकैए जगत में? कुंभकर्ण कहै छथिन अपना मुंह से, धन्य धन्य ते धन्य विभीषण, धन्य धन्य ते धन्य विभीषण, धन्य धन्य ते धन्य विभीषण, धन्य धन्य ते धन्य विभीषण। भयहु तात निश्चर कुलभूषण, भयहु तात निश्चर कुलभूषण, बंधु बंश तन किन उजागर, बंधु बंश तन उजागर, भजहु सुख सागर भजहु राम सुख सुख सागर भजहु राम सुख सागर भजहु राम सुख सुख सागर। कुंभकर्ण कहै छथिन विभीषण से, धन्य धन्य तय धन्य विभीषण, भयउ तात निश्चर कुलभूषण। राक्षस के वंश में एहन महात्मा जन्म लेते हमरा नहीं बुझल रहे। हे भैया विभीषण, अहाँ तऽ विश्रवा मुनि के वंश के अहाँ उद्धार कऽ देलियै। मन क्रम वचन कर्म मन कपट तजी भजहु राम रणधीर। भैया मन वचन कर्म से कपट के त्याग कऽ के अहाँ रघुनाथ जी के खूब सेवा करब और एकटा उपकार कऽ देब। निश्चित छै हमर मौत, निश्चित छै हमर भैया रावण के मौत। हमर सबके मरला के बाद हमरा सबके लेल पिंडदान कम से कम कऽ दे। अहाँके हाथ से जे हमरा पिंड भेट जायत हमर उद्धार भऽ जायत। जे भाय के त्याग कऽ केलखिन से भाय हुनकर प्रशंसा करै छथिन, दुनिया गारि पढ़ै छै। ओहि दुनिया कतऽ जाय पड़तै अहाँ सोचू, नरक में जाय पड़तै कि नहि? विभीषण जी परम भक्त भगवान के, कखनो भी भगत के अपमान नहीं करिए जीवन में। कुंभकर्ण मारल गेला भगवान के हाथ से, मौत लिखल रहन हुनकर। मेघनाद आक्रमण कऽ के नाग पास में भगवान के बहिन लेलखिन। हनुमान जी महाराज गरुड़ जी महाराज के आह्वान कऽ के नाग पास के बंधन से छोड़ा देलखिन। भगवान के नाग पास की बनि सकैए, लेकिन ई तऽ लीला छियै। इएह दुआरे गरुड़ जी के संदेह भेलनि आ गरुड़ जी के बाद में मोह तेना धऽ लेलकनि जे कागभुसुंडी जी महाराज लग जा पड़लनि। नीलगिरी पर्वत पर पूरा राम कथा सुनलथि, जाहिमे कागभुसुंडी जी अपन पूरा जन्म के इतिहास सुनबै छथिन जे केना कौआ बनलहुँ, केना शूद्र वंश में जन्म भेल, केना गुरुजी के अपमान केलियनि, केना महादेव श्राप देलथि। गुरुजी नमामि शमीशान निर्वाण रूपम विभुम व्यापकम ब्रह्म वेद स्वरूपम इत्यादि स्तोत्र पाठ कऽ के अपना लेल गुरुजी नहि मंगलखिन। ओ ब्राह्मण के बलिहारी देखियौ अहाँ, ओहि ब्राह्मण के चेला रहथिन काकभुसुंडी जखन शूद्र वंश में जन्म भेल रहे, लेकिन ओ ब्राह्मण देवता अपना लेल भगवान से नहि मंगलखिन, हमर चेला के कृपा करियो। और वह चेला भेलखिन काकभुसुंडी जी महाराज, जे 21 कल्प से अखन तक राम कथा कऽ रहल छथि। 27 कल्प से, हम 9 दिन में कच्छ भऽ जाय ने, 27 कल्प से कथा कऽ रहल छथिन। और जखन जखन राम जी के अवतार होइ छनि अयोध्या में तखन तखन अबै छथिन देखै लए। राम जी के हाथ से रोटी छीन के भागि जाइ छथिन, राम जी हुनका संगे खेल करै छथिन, अपन स्वरूप के दर्शन करेलखिन। काकभुसुंडी जी के कौआ रूप धारण कऽ के रहै छथि, लोमस ऋषि श्राप देने रहथिन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। लक्ष्मण जी के जखन ध्यान टूटलनि, नागपात से मुक्त भेलथि, घोर आक्रमण केलखिन। मेघनाद निकुंभला के पूजा करे गेलथि। निकुंभला भगवती छथिन राक्षस के निकुंभला। यदि ओकरा से यज्ञ पूर्ण भऽ जेतै, मेघनाथ पर केओ विजय नहि प्राप्त कऽ सकै छलै। दोसर बात, मेघनाथ के वह व्यक्ति मारि सकै छलै जे 14 वर्ष तक अपना स्त्री लग में नहि गेल हुए, 14 वर्ष तक सूतल नहीं हुए और 14 वर्ष तक अन्न नहीं खेने हुए, वह टा व्यक्ति रहे हुनका पर विजय प्राप्त कर सके छलै। भगवती के वरदान रहे। हनुमान जी महाराज विभीषण जी लऽ जाके ओहि यज्ञ के विध्वंस करा देलखिन। यज्ञ पूर्णे होय वाला रहे निकुंभला भगवती के। ज्वलय ज्वलय ज्वल ज्वल प्रज्वल प्रज्वल इत्यादि मंत्र से वहां के ओकर पूरे होय वाला रहे। और जखन सामना सामनी युद्ध भेलनि तो भयंकर युद्ध करैत हुनकर पाशुपतास्त्र के, सुदर्शन चक्र के, ब्रह्मास्त्र के जखन छोड़लखिन लक्ष्मण पर, लक्ष्मण के परिक्रमा कऽ के वापस चलि गेलखिन। मेघनाथ बुझि गेलखिन लक्ष्मण जी सामान्य नहि छियै। अंतिम बेर पिता के जाके कहै लए गेलखिन जे हम पुत्र छी, अहाँके बात नहि काटब हम, लेकिन पिताजी हमरा मरला के बाद अहाँ राम जी के शरण में चलि जायब, कियाकि राम लक्ष्मण मनुष्य नहीं छिया, ओ जगदीश छिया। पुत्र हो तो मेघनाथ सनक जे मातृ पितृ भक्त अपन पिता के वचन के पालन करैत लक्ष्मण जी के हाथे प्राण के त्याग कऽ के अमर भऽ गेला। अंत समय में हुनका मुंह से राम नाम निकल। धन्य मेघनाथ जी। जिनकर शवके देख कऽ हनुमान जी कहै छथिन जे हुनकर जननीके हम प्रणाम करै छी। मेघनाथ के मृत्यु भेलाके बाद रावण बताह भऽ गेला, माथा पर काल आबि कऽ बैस गेलनि, किछु नहि सुझाइ दै छनि। अपन रानी सबके सबके सांत्वना देलखिन, ई संसार छियै, एतऽ लोक जन्म लै छै, मरै छै, मरबे करतै, एकर चिंता नहि करू अहाँ सब। आइ हम जाकर रणभूमि में राम और लक्ष्मण के गर्दन काटि खा के पेश करब। जखन विदा भेलखिन तऽ मस्तक पर गीध उड़ा लगलै, कुकुर सब चिचिया लगलै, चारू दिस भूकंप हेबऽ लगलै महाराज। भयंकर युद्ध प्रारंभ राम जी के संग। इंद्र के बड़ा चिंता भेलनि, अपन रथ और दूत के पठा देलखिन। राम जी पर बैस के उमा काल मर जा की इच्छा, सो प्रभु जन कर प्रीति परीक्षा, काटे सिर भुज बार बहु मरत न भट लंकेश, प्रभु की रत सुर सिद्ध मुनि व्याकुल देखी कलेश। बार बार गर्दन काटि दै छथिन, बार बार ओ गर्दन ओकर ज्वाइंट भऽ जाइ छै, जीवित भऽ जाइ छै, अट्टा अट्टहास करऽ लगै छै महाराज। आकाश में 1000 रावण प्रकट भऽ गेलै। इंद्र कहलखिन भागू, एकटा रहै से तऽ ई कर्म करेने रहै, 1000 भऽ गेलै। आब सब देवता जाकऽ नुका गेलै। भगवान परीक्षा लऽ रहल छथिन, प्रेम के परीक्षा। जानकी जी चिंतित छथि। त्रिष्ठा कहलखिन राम जी एहि दुआरे छाती पर बाण नहि मारै छथिन कि हुनकर हृदय में जानकी जी अहाँके निवास है। एते प्रेम करै छलखिन जानकी जी से, जगदम्बा से, माँ से, हृदय में हुनकर छवि विराजमान रहनि। छाती पर बाण मारथिन तऽ जानकी जी के लागि जैतनि, तैं बार बार गर्दन काटि कऽ ओकर हृदय से जानकी जी के बाहर केलखिन। और अंत में ओकर नाभि कुंड के अमृत जे रहे महाराज, विभीषण जी महाराज कहलखिन जाके एकरा ढोरी में अमृत छै, ओ अमृत के जाबे नहीं सुखबे ताबे नहीं मरते। 31 टा बाण मारलखिन, हरेक मुंह पर में गर्दन पर में 3-3 टा के बाण, और एकटा बाण मारलखिन महाराज नाभि कुंड पर में, और अग्नि बाण के संधान क के भगवान रावण पर में चला दिलखिन महाराज। प्रतिमा रुदही पविपात नभ अति बात बह डोलती मही, बरसई बलाहक रुधिर गचरज अशुभ अतिसग को कही, अशुभ होन लागे तब नाना रोबहि कर काल बहु स्वाना। अनेक प्रकार के जीव जंतु सब काना लगलखिन, मंदोदरी के छाती धरके लगलनि, माथा से सिंदूर बह लगलनि। और ओहि काल में भगवान जहाँ की ब्रह्मास्त्र के संधान केलखिन, रावण के गर्दन कटि के धरती पर रावण आकाश से धराम से नीचा खसले। रघुनायक सायक चले मानहु काल फनीस, रावण पर भगवान विजय प्राप्त कलनि। देवता सब दुंदबी बजबऽ लगलखिन, स्वर्ग में अप्सरा सब नाचऽ लगले, अग्नि कुंड में अग्नि भगवान प्रकट भऽ गेलखिन, रघुनाथ जी के जय जयकार होबऽ लगलनि। बोली प्रेम से राघवेंद्र सरकार की जय, रघुनंदन सरकार की, सीता रामचंद्र भगवान की जय। मंदोदरी सब काना लगलखिन, राम विमुख अस हाल तुम्हारा अहुसिया राम, राम विमुख अस हाल तुम्हारा अहुसिया राम, रहा न को कुल रोबनिहारा अहुसिया राम, रहा न को कुल रोबनिहारा अहुसिया राम। मंदोदरी काना लगलखिन। राम जी से विमुख होय के कारण लंका की दशा भ गेलै। भगवान के प्रणाम केलखिन, भगवान सांत्वना दिलखिन। रावण के परम दिव्य विमान पर बैसा के भगवान अपना धाम द दिलखिन। रावण भक्त छथिन भगवान के, जोगी वृंद दुर्लभ गति तो ही दिन भगवान। जे गति ऋषि मुनि महात्मा के नहीं भेटै छै ओ रावण के भेटलनि हैं। रावण के दिव्य संस्कार भगवान करेलखिन, दाह संस्कार श्राद्ध इत्यादि। लंका के राजा विभीषण जी महाराज के कहल गेलनि, हनुमान जी महाराज के आदेश जानकी जी के पवित्र कऽ के आनल गेलनि। विभीषण जी महाराज के द्वारा समस्त वानर सेना के स्वागत कयल गेलनि। जानकी जी जे दिव्य जानकी जी छथिन ओ अग्निमे छथिन। तऽ भगवान लीला केलखिन हेँ जे जानकी जीके परीक्षा लेबनि। अग्नि प्रकट कऽ के लक्ष्मण जी जानकी जी ओहिमे प्रवेश करै छथि। अग्नि परीक्षा देबऽ पड़त। छाया जानकी जी प्रवेश कऽ गेलखिन, असली जानकी जी बाहर रघुनंदन सरकार के संग विराजमान। श्रीखंड सम पावक प्रवेश कियो सुमिर प्रभु मैथिली, जय कौशलेश महेश बंदित चरण रति अति निर्मली। समस्त देवता से भगवान के आबि के जय जयकार केलखिन हैं। आ ओहि अवसर पर दशरथ जी महाराज सेहो एलखिन हैं। तही अवसर दशरथ तह आए। दशरथ जी महाराज स्वर्ग से एलथि हैं, रघुनंदन सरकार प्रणाम केलखिन हैं। अब प्रश्न उठै छै जे राम राम कहैत हिनकर प्राण छूटल रहनि तऽ मुक्ति किया नहि भेटलनि? राम राम कहि के प्राण जकर जाइ छै मुक्त भऽ जाइ छै। लेकिन दशरथ जी के मोन में भाव रहनि जे हम अपना राम जी के गद्दी पर बैसल देखी, तैं मुक्ति नहीं भेलनि। दोसर बात, जे सगुण उपासना करी, सगुण मने की भाव चित्र के पूजा, फूल दुइब तुलसी नैवेद्य भोग लगबै छी, आरती, ई सगुण उपासना छियै। आ निर्गुण उपासना की छियै? जंगल में जाके बैस जाओ, कोनो मूर्ति नहि, कोनो पूजा धूप नहि, ओ निर्गुण उपासना छियै। निर्गुण उपासना होइ छै मोक्ष प्राप्ति करै लए, आ सगुण उपासना होइ छै भक्ति प्राप्त करै लए। सगुण उपासना में भगत भगवान से मुक्ति नहि मंगै छथिन। मुक्त भऽ कऽ की करबै? एतऽ लोक मरै लेल दिन तकबैत रहै छै, कहियो ने भगवान के जे उठा लेथिन, आब हमरा बहुत दिन भऽ गेलै। नहि कहै छै लोक, आब बहुत दिन जीलहुँ, आब कहियो ने भगवान के। भगवान के एतनी काज छनि, ई ओल्ड प्रोडक्ट सबके अपना लगमे लऽ जेथिन। ई ओल्डनेस प्रोडक्ट सब लऽ की करथिन से कहू तऽ, बूढ़ झुनकुट सबके। अच्छा, मरे के मोन किया होइ छै? तऽ वार्ताम पृच्छति कोपी न गे है, घर में पुतोह नहि टोकल के दलपूरी बनबै काल पर, बस हमरा जे कहिता सनी लेतै से नीक बनबती हम, हमरा नहि टकल के, एहिसँ बढ़िआँ मरि जैतौ, एतनी बात छै। नहीं पुछलक तैं मरि जैतौ। अरे भाई, ई शरीर भेटल है भजन करे ले, दलपूरी बनबै ले। जते दिन जीबै ओते दिन भजन करबै। ऋषि मुनि महात्मा प्रत्येक दिन भगवान से औरदा मंगै छथिन। ब्राह्मण जे संध्या वंदन करै छथि भोरे भोर, तच्चक्षुरदेव हितम पुरस्ता शुक्रमुचरत पश्येम सरदः, मैं 100 वर्ष तक जीऊं, शतम जीवेम सरदः, शतम प्रब्रवाम शरदः, शतग्वं शृणुयाम सरदः। हमर कान 100 वर्ष तक ठीक रहे, हमर आँखि 100 वर्ष तक ठीक रहे। भगवान कहलखिन किया? कहलखिन ओतेक दिन तक अहाँके भजन करबै। यदि जीव भजन करते तो सभा कल्याण हेतै। अहाँ जे फूला गाछ रोपबै अपना कुंटा लगमे, ओकर सुगंध खाली अहीं के अंगना में रहत कि पड़ोसियो के अंगना में जेतै? अहाँ जे सेंट छीटै छियै तऽ ओकर गमक खाली अहीं टा के लगे कि दोसरो के? नीक आचरण करबै तऽ कल्याण सबके हेतै, गलत करबै ककरो कल्याण नहि, अपन कल्याण नहि, दोसर कल्याण। शबरी मैया के औरदा 10,000 वर्षक भऽ गेलै। शबरी मैया के द्वार पर कखन भगवान गेलखिन? 10,000 वर्षक औरदा जखन भऽ गेलनि तखन। शबरी कहियो कहलखिन जे से बढ़िया मरि जाय, लाइट ताइट नहि छै, पंखो नहि चलै छै, एहि खोपड़ी मे रहै छै, कहुना के जीबै छी। एगो दिन कहलखिन रोज भगवान के प्रतीक्षा करते हैं, मरे के इच्छा नहीं, जीवे के इच्छा करू, भजन करे के लेल, मार करे के लेल नहीं, दुश्मनी करे के लेल नहीं। भाई लड़ैत रहे छै लोग डेली डेली, कखनो मारि ठेन देता, 12 बजे राति में देखबै मारि ठेन, जखने मन हेतै सुति के उठा तखने से मारि चालू। अरे कम से कम नहा तहा लिअ, स्नान कऽ लिअ, कनि किछु भोजन तोजन दऽ दियौ तखन बैस कऽ झगड़ा करब। से नहि तऽ बिना खाय से पहिले झगड़ा कऽ लेतै, हम नहि खेबो खाने कात कर। 5 दिन छोड़ि दियौ बुढ़िया के, 5 दिन छोड़ि दियौ पुतोह के जे नहि खाइए, 5 दिन छोड़ि दियौ बच्चा के। हमरो बच्चा में बड रुसै के आदत रहै, कहियो रुसि जाइए। एक बेर बाबूजी कहलखिन एकरा छोड़ि दियौ, ओहि दिन केओ टोकै नहि ले। 12 बजे रातिमे गेलहुँ भनसाघर देखे लए कि छै कि नहि। ओ जे भनसाघर खोललहुँ तऽ माँ बैसल घरमे, की बाबा भोजन करा देलक, ककरा पेटमे गेलै? आब कह। ओहि दिन से रुसनाइ छोड़ि देलियै, खा पी के रुसै छी। झगड़ा करबाक है, नहा लिअ, भोजन कऽ लिअ, स्नान पूजा सब चीज कऽ लिअ, एकदम चकाचक सेंट तेंट मारि कऽ आ तखन बैस कऽ झगड़ा करू भाय। खायल पील में झगड़ा नहि होइ छै, भुखले पेट बेसी झगड़ा होइ छै। खा पी लेबै ने तऽ केओ जे कचकचेबो करत तऽ नहि आग लागत। तैं मोन के हरियर कऽ के राखी, कलह नहि करी कखनो। दशरथ जी महाराज एलखिन हँ, सगुन उपासक मोक्ष न लेही, तिनकर राम भगति निज देही। हे पिताजी, अहाँ जे हमर माँ के त्याग कऽ देलियनि, हम अहाँसँ अनुरोध करै छी, हमर माँ के देल श्राप अहाँ वापस कऽ लियौ। कई कई मैया के त्याग कऽ देने रहथिन। दशरथ जी मुक्त कऽ देलखिन। भगवान के बड़ा दिव्य स्वागत भेलनि। पुष्पक विमान के बजा के और पुष्पक विमान पर बैस के भगवान विदा भऽ रहल छथि। सब वानरी सेना के विदा केलखिन। चलत विमान कोलाहल होई, चलत विमान कोलाहल होई, जय रघुवीर कहे सब कोई, जय रघुवीर कहे सब कोई, जय रघुवीर कहे सब कोई, जय रघुवीर कहे सब कोई। चलत विमान कोलाहल होई, चलत विमान कोलाहल होई। इहा निषाद सुना प्रभु आए, इहा निषाद सुना प्रभु आए, नाव नाव कह लोग बुलाए, नाव नाव कह लोग बुलाए, इहा निषाद सुना प्रभु आए, इहा निषाद सुना प्रभु आए, नाव नाव कह लोग बुलाए, नाव नाव कह लोग बुलाए। जानकी जी के विराजमान कऽ के सेना के मुख्य प्रमुख सेनापति सबके विमान पर लऽ के भगवान विदा भेलखिन। कतऽ कतऽ कोन योद्धा मारल गेलै सबटा दृश्य देखबैत, कतऽ कतऽ हम रहलहुँ सबटा जगह देखबैत, जानकी जी के पूरा वन विहार कराबैत भरद्वाज ऋषि के आश्रम पर एलखिन। हनुमान जी के विदा केलखिन जे जाओ अहाँ जाके भरत जी महाराज अंतिम दिन छियनि, कहीं ओ प्राण के नहि त्याग कऽ लैथ। रहा एक दिन अवधि आधारा। हनुमान जी ब्राह्मण रूप धारण कऽ के विदा भेलथि। निषाद राज के पता चलनि तऽ दौड़ गेलखिन, लोक के नाव लऽ कऽ जल्दी से रघुनाथ आबि गेलथि, नाव लऽ केवट नाव लऽ। ताबे में तऽ भगवान ऊपर से दौड़ गेलखिन चरण पर में। निषाद राज के सो हृदय से लगा के केवट भैया के हृदय से लगा के विमान पर बैसा लेलखिन। और इमर भरत जी महाराज विलाप कऽ रहल छथि। निज दास जो रघुवंश भूषण, कबहु मम सुमिरन करियो, सुनि भारत बचन विनीत अति कपि, पुलकितन चरणन परियो। को तुम तात कहाँ ते आए, मोहि परम प्रिय बचन सुनाए। मारुत सुत में कपि हनुमाना, नाम मोर सुनु कृपा निधान। हम पवन पुत्र छी, सरकार आबि गेल छै, अहाँ चिंता नहि करू, चिता तैयार कऽ लेने रहथिन, हम बैस जायब। भरत जी कहलखिन कि हमर सरकार हमरा यादो करै छथि कखनो की? निज दास ज्यों रघुवंश भूषण, हा राम हा रघुवंश भूषण, कबहु मम सुमिरन करी। ब्रह्मचारी बाबा लगमा के ओ सदैव यह पाती दोहराबैत रहै छलखिन। रामचरित मानस के पाती छी, हा राम हा रघुवंश भूषण, कबहु मम सुमिरन करियो। कहलखिन सरकार दिन राति कोन एहन क्षण छै जे अहाँके याद नहि करैत हेता। हल्ला भऽ गेलै महाराज, आब पूरा अयोध्या में सरकार आबि रहल छथिन, पूरा घर के सजा दियौ बढ़िया जकाँ। सजा दो घर को गुलशन सा, सजा दो घर को गुलशन सा, मेरे सरकार आए हैं। भरत जी महाराज घोषणा कऽ देलखिन पूरा अयोध्या में, अयोध्या नगरी के दुल्हन जकाँ सजा देल गेलै महाराज। भगवान के स्वागत के लेल गंगा जल, दुइब, अक्षत, पान सुपारी, लावा, हल्दी, अबीर, इत्र, रंग बिरंग के पकवान, रंग बिरंग के वस्त्र, रंग बिरंग के आरती, चबर पंखा लेने अयोध्या के नागरिक सब सब अपन अपन घर के छोड़ के ई भगवान आबि रहल छै। और सब गोटे बड़ा प्रेम भाव से भगवान के जय जयकार करैत स्वागत करिए। सजा दो घर को गुलशन सा अवध में राम आए। सजा दो घर को गुलशन सा अवध में राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा अवध में राम आए। सजा दो घर को गुलशन सा अवध में राम आए हैं। अवध में राम आए हैं, मेरे भगवान आए हैं। अवध में राम आए हैं, मेरे भगवान आए हैं। मेरे भगवान आए। मेरे भगवान आए हैं। लगे कुटिया भी दुल्हन सी, लगे कुटिया भी दुल्हन सी, अवध में राम आए हैं। सजा दो घर को गुलशन सा अवध में राम आए हैं। पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा। पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा। इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा। बहाकर प्रेम की गंगा। बहाकर प्रेम की गंगा। साधारण जल से नहि, सबसे पवित्र जल है छै आँखिक नोर। एहि नयन के गंगा जल से भगवान के चरण धोबै आ बैसै लए की देबनि भगवान के? बिछा दो अपने पलकों को, बिछा दो अपनी पलकों को, मेरे भगवान आए। बिछा दो अपनी पलकों को अवध में राम आए। पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा। पखारो इनके चरणों को बहाकर प्रेम की गंगा। तुम आकर भी नहीं जाना मेरी इस सूनी दुनिया से। तुम आकर फिर नहीं जाना। वशिष्ठ जी महाराज जाके चरण पकड़लखिन है, वशिष्ठ जी के उद्धार केलखिन है, मंत्रा चरण पकड़लखिन है, मंत्रा के उद्धार केलखिन है। कैकई मैया के भरत जी जे त्याग कऽ देने रहथिन से भरत जी के मेल करा देलखिन है। और एहि तरह भगवान सबके प्रेम बाँटि रहल छथि। सबके गृह गृह हो ही पुराणा, सबके घरे घरे शास्त्र पुराण के चर्चा होइत रहै छै। रामचरित पावन विधि नाना, रोज रामायण के पाठ लोग करै छथि। नर अरु नारी राम गुण गाणही, करही दिवस निशि जात न जान। दिन राति केना बीत रहल छै से केओ बुझि नहि रहल छै। महाराज एक दिन सभा लगलै, सब गोटे पुछलखिन भगवान से जे जीव के कर्तव्य की छै, मानव के कर्तव्य हम सब की करबै जे अहाँ प्रसन्न रहबै, रघुनाथ जी हमरा सबके कहू। भगवान कहलखिन हे अयोध्या वासी, वह व्यक्ति हमर प्रिय है जे हमर बात माने। सब दिन गोर लागि लिया, बात नहीं मानू। माता पिता से अहाँ जाके चरण स्पर्श कऽ के गोर लागि लियौ ने, माय बाप जे कहत नहीं हुनकर बात मानियौ तऽ अहाँके माता पिता के मन खुश रहतनि। स्वामी के खूब करवा चौथ करू, खूब बट सावित्री करू, खूब कहियो पतिव्रता छियै, स्वामी के बात नहीं मानियो, स्वामी के मन प्रसन्न रहतनि। तऽ सबसँ पैघ सेवा की छियै? आज्ञा के पालन। कतबो अहाँ भगवान के नाम लेबै ने, भगवान के कहल वचन पर नहीं चलबै अहाँ तऽ फल नहीं भेटत। भगवान की कहै छथिन? सोई सेवक प्रियतम मम सोई, मम अनुशासन माने जोई। अनुशासन मने की? अनुशासन मने भेलै ग्रंथ, एकर नाम छी अनुशासन। अंग्रेज के देश में ग्रंथ के नाम की छै पता है? डिसिप्लिन बुक। इंग्लिश में की कहल जाइ छै एकरा? डिसिप्लिन बुक। जो अनुशासन सिखाए उसे ग्रंथ कहते हैं, शास्त्र कहते हैं। जो शासन में रखे उसे शास्त्र कहते हैं। शासनोदिति शास्त्रम, शासन में रखे। भगवान कहै छथिन देखियौ ई मानव शरीर अहाँके बड़ा भाग से भेटल, बड़े भाग मानुष तनु पावा, सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाइन जहि परलोक सवारा। ई देव दुर्लभ मनुष्य शरीर अहाँके देलहुँ जैसे अहाँके धर्म अर्थ काम मोक्ष सिद्ध है। और ई मानव शरीर प्राप्त कऽ के जे व्यक्ति हमर भजन नहीं करैए, शास्त्र पुराण के बात नहीं मानैए, दया करुणा मैत्री प्रेम से समाज में नहीं रहैए, उपकार के भावना नहीं छै, तो जीवन व्यर्थ छै। एहि तन कर फल विषय न भाई। भगवान के बात छियै, हम अपन बात नहीं कहि रहल छी। भगवान कहै छथिन एहि शरीर के महत्व कखन छै? जखन ई शरीर से धर्म करबै, भजन करबै। ई नहि दिन राति भोग में लागल रह, भोग भोग भोग। आ भोग रोग शंभूषण भारू, जतेक भोग करबै ओतेक शरीर में रोग हैत। ऋषि मुनि तपस्या करै छथिन, त्याग करै छथिन भोग के, तऽ देखियौ कतेक वर्ष तक जीबै छथिन, 150-150 वर्ष जीबै छथिन। ब्रह्मचारी बाबा लगमा आश्रम सरकार, हुनकर महाराज 125 वर्ष ऊपर के आयु रहे, ककरो पतो नहीं चले कहिया हुनकर जन्म भेल रहे। त्याग करे के कारण, तपस्या करे के कारण। हम दिन राति एकरा डस्टबिन बना के जे मन हैत से ठुसि देबै, जे जतऽ भेट जायत आनि के ठुसि देबै मुँहमे, कियाकि बुझै छी डस्टबिन छी। नहीं, शास्त्र कहै छथिन की खेबाक चाही की नहीं खेबाक चाही, एकर विचार कऽ के खाय। एहि पर विचार करबै सुखी रह। आकर 4,84,000 जोनी भ्रमति यह जीव अविनाशी। 84 लाख जोनी में ई मानव शरीर दुर्लभ छै। एहि शरीर से दोसर के उपकार कऽ सकै छी, दोसर के कल्याण कऽ सकै छी, दोसर के नीक शिक्षा दऽ सकै छी, दोसर के नीक सोचि सकै छी। आन व्यक्ति एहन नहि कऽ सकैए। गाय डोरी में बन्हल रहते, बच्चा जरैत रहते, ओकरा नहि बचा सकैए, लेकिन अहाँ लोकक बच्चा के बचा सकै छी, लोक के बच्चा के नीक संस्कार दऽ सकै छी। ताहि दुआरे जो न तरे भवसागर नर समाज अस पाए, सो कृत निंदक मंदमती आत्महन गति जाय। जे मानव शरीर धारण कऽ के भजन नहि केलक, अपन आप के कल्याण नहीं केलक, ओ आत्महत्यारा है, ओकरा फेर दोबारा मानव शरीर नहीं भेटतै। एहि शरीर के प्राप्त कऽ के भजन करू, लोक के उपकार करू, सबसे प्रेम करू। एहि बिना सत्संग के प्राप्त नहीं हेतै। बिनु सत्संग न हरि कथा ते बिन मोहन भाग। मोह गए बिनु राम पद होहि न दृढ़ अनुराग। ताहि दुआरे बिन विश्वास भगति नहीं ते बिन द्रवहि न राम। विश्वास करबै तखने फल प्राप्त हैत। राम कृपा बिनु सपने हो जीवन लह विश्राम। जाबे राम जी के कृपा नहीं हेतनि तऽ 84 लाख जोनी में कखनो कीड़ा बनि कऽ, कखनो बानर बनि कऽ, कखनो कुकुर, कखनो गधा बनि कऽ बौआइत रहब लम्पट जकाँ, कल्याण नहीं हैत। तैं ऐसन संकल्प कऽ लिअ खूब भगवान के भजन करबाक है। की करबाक है? भजन करबाक है। सब काज करू आ काज करैत भजन करू। एक बार प्रेम से कहियो सब गोटे राधे राधे। कनि करकरा के होय राधे राधे। आ एकरा सदैव भजन करबाक छै, चाहे सीताराम कहियो चाहे राधे श्याम कहियो। भगवान का नाम अतिशय प्रिय छनि, जिनका से प्रेम रहे, चाहे जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, चाहे सीताराम कहो चाहे राधेश्याम कहो, लेकिन कहना पड़ेगा। क्या कहना पड़ेगा? राधे राधे कहना पड़ेगा। एहि तरह उपदेश दिलखिन है और ओहि उपदेश के जे जीवन में उतारै छथि वह व्यक्ति भवसागर से पार करै छथि। गिरिजा संत समागम समन लाभ कछुआन, बिनु हरि कृपा न होई सो गावहि वेद पुराण। सब गोटे अपन अपन हाथ के जोड़ि लिअ तऽ कनि प्रेम से शांत चित्त दत्त चित्त भऽ कऽ और हमरा संग पाछू पाछू रामचरितमानस के पांति सब गोटे भगवान के दोहरेबियो, जकरा पाठ कला से संपूर्ण रामचरितमानस के पाठ करे के फल व्यक्ति प्राप्त। मौसम दीनन दीन हिता, मौसम दीनन दीन हिता, तुम समान रघुबीर, तुम समान रघुवीर, अस विचारि रघुवंश मनी, अस विचार रघुवंश मनी, हरहु विषम भव वीर, हरहु सम भव भीर, कामहि नारी पियारी जिमी, कामहि नारी पियारी जिमी, लोभहि प्रिय जिमी दाम, लोभहि प्रिय जिमी दाम, तिमि रघुनाथ निरंतर, तिमि रघुनाथ निरंतर, प्रिय लागहि मोहि राम, प्रिय लागहि मोहि राम। हाथ के ऊपर कक राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण, कृष्ण कृष्ण, राधे राधे, राधे राधे, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, राधे श्याम, श्याम श्याम, श्याम श्याम, राधे राधे, राधे राधे, जय जय श्री राधे। नमः पार्वती पतये हर हर महादेव। गोस्वामी बाबा बड़ा सुंदर बात अंत में कहै छथिन, बारी मथे घृत होय बरु, सिकता ते बरु तेल, बिनु हरि भजन न भव तरही, यह सिद्धांत अपेल। चाहे कोनो जाति के रही, चाहे कोनो वर्ण के रही, चाहे कोनो वंश के रही, चाहे ब्राह्मण के जाति में जन्म, चाहे क्षत्रिय होए, चाहे वैश्य होए, चाहे शूद्र होए, चाहे मुसलमान होए, चाहे सिख होए, चाहे ईसाई होए, बिना भजन केने कल्याण नहीं भ सके। काकभूषुंडी जी महाराज कहै छथिन, गरुड़ जी महाराज के निज अनुभव अब सुनहु खगेसा, बिनु हरि भजन न मिटहि कलेसा। हमर अपन अनुभव है, काकभूषुंडी जी कहै छथिन, एहि संसार के जतेक कष्ट छै ओकरा दूर करे के सामर्थ्य भगवान के नाम छै। भगवान के नाम जप करियो, नाम जप करबै अपने सबटा पाप ताप दुख क्लेश सबटा दूर भऽ जेतै। काज करैत रहू, नाम लैत रहू, कोनो नहि छै दिक्कत। काम करते रहो, नाम जपते रहो, भक्त यूं ही समय का निकल जाएगा, भक्त यूं ही जीवन का बदल जाएगा। लेकिन यदि नहीं नाम जप करबे महाराज, घोर दंड लागत। हरेक जीव भगवान से शपथ खा के आयल छथिन जे सांस सांस पर अहाँके नाम लेब, हम रक्षा करू। माँ के कोख में हम फंसि गेल छी, माय के पेट में उल्टा लटकल छी, भगवान निकालि दै छथिन बाहर, अब विचार छै जे कतेक सांस लै छियै 24 घंटा में, याद है? एक दिन में मनुष्य 24 घंटा में 21,600 बेर श्वास लै छै। ई ऑक्सीजन 21,600 बेर गिनती छै शास्त्र लगमे। अब नहि यदि विश्वास तऽ कहियो गिन लेबै भाई, शास्त्र मे गिनती तऽ छै। गरुड़ पुराण मे सबटा लिख देलखिन। एहि माथा मे कतेक केस? 7 लाख केस होइ छै। नहि विश्वास तऽ भरि राति अपन गणित रहब केस। नहि विश्वास तऽ गिनती करब, शास्त्र तऽ गिन कऽ राखि देलखिन। 7 लाख केस होइ छै, 3.5 करोड़ रोइयाँ होइ छै, गिनती करू। शास्त्र पर पूर्ण विश्वास, बिनु विश्वास भगति नहीं, बिना विश्वास के भक्ति नहीं होइ छै। तऽ 21,600 बेर भगवान के नाम लै, सांस लै छियनि तऽ एते तऽ कर्जा है अहाँके, आ नाम जप करिते नहि छै। केना नाम जप पुरतै? यदि 24 घंटा में 1 घंटा ईमानदारी से व्यक्ति भगवान के नाम जप करे, राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, या हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, ई 16 अक्षर के भगवान के नाम छै। एक माला में 108 टा दाना होइ छै, 8 टा दक्षिणा में छोड़ि दियौ, एक माला में भेलै 16 सए। 16 माला जप के लिए तऽ कते भेलै? 25,000 संख्या, ओहिसँ ऊपरे भऽ जाइ छै। तऽ 25,000 अहाँके नाम जप भऽ गेल, कर्जा 21,600 बेर, बैंक बैलेंस बचि गेल अहाँके, देख लियौ, 400 एम्हर बचि गेल, आ इम्हर 4,000 बचि गेल, कते बचि गेलै? 3,000। कतेक बचि गेलै महाराज? ई अहाँके जीवनमे जे कयल अनेक जन्मक पाप है तकरा नष्ट करत। 1 घंटा टाइम भगवानके दियौ 24 घंटामे, सो एक बेरमे नहि, समय नहीं है। भोर में 10 मिनट, जहन 60 मिनट कहै छै घंटा, तऽ 20 चौके 80 भऽ गेलै ने, 20 तिया 60 भेलै, 15 चौके 60, 15 मिनट भोर में भजन कऽ लिअ, 15 मिनट दोपहर में कऽ लिअ, 15 मिनट साँझ में कऽ लिअ, आ 15 मिनट राति में कऽ लिअ। नहि हेतै काल्हि। एक एक घंटा तऽ लोग फोन पर में लागल रहै छै भरि राति, होलो हाँ, अब भजन ने क्या लेते हैं? फोन जे पकड़ै छै से मीटर कतऽ, ओ तऽ आब सिस्टम कऽ देलकै 1 घंटा पर कटि जाइ छै, नहि तऽ लागल रहो, लागे रहो। संसार के चर्चा में एतेक मोन लगै छै, फिल्मो देख लै छै, 4 घंटा में फिल्म सदै छै, होइ छै ने? ओहिमे तऽ नहि मन उबै छै लोकके, भजन किया नहि कए लेतै? नहि निश्चय करबै तऽ जीवन पर्यंत पश्चाताप करऽ पड़त। आ जमराज मामा लाठी लऽ कऽ चमड़ा उधारि देता पीठ के, केओ नहि बचा सकैए। तैं जमराज जी से बचवा के भगवान के भजन करू। तुलसीदास जी कहै छथिन, जल के मंथन केला से जना घी नहि प्रकट भऽ सकैए, असंभव। बालू के मतला से तेल नहीं निकल सकैए, असंभव। ठीक तहिना बिना भजन केने केओ चाहता जे उद्धार भऽ जाए, उद्धार नहीं भऽ सकैए। ताहि दुआरे प्रेम से बोली, प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। भजन करबै कि नहीं? एक बार कनी हाथ उठा के ताली बजाओ सब गोटे। कल से भजन करेंगे। एहि 9 दिन पर्यंत अहाँ सबके जे कोनो कष्ट पहुंचल हुए, छोट बच्चा बुझि कऽ सब गोटे क्षमा कऽ देबै। अपने समाजक धिया पुता हमसब छियै, बहुत बात हंसबै दुआरे कहि दै छियै, बहुत बात बुझबै दुआरे कहि दै छियै, ओकरा हृदयमे नहि रखबै भाय जे किछु कहि कऽ चलि गेल। आ जे नीक लागए ओकरा जीवनमे राखब। बड़का मोबाइल हुए तऽ ओकर देखैत रहब, हरदम लाइव चलैत रहै छै। नटवर नारायण दास जी महाराज फेसबुक पेज आ यूट्यूब सेहो छै, मोन हुए तऽ कनि सब्सक्राइबो कऽ देबै ओकरा, और मोन हुए तऽ पेजोके लाइक कऽ देबै भाय, जाहिसँ अहाँके लगातार भजन कीर्तन भागवत, श्रीमद् भागवत, श्री राम कथा, श्रीमद् देवी भागवत, श्री शिव महापुराण, चाहे भक्तमाल कथा हो, चाहे जे कथा सुने के मन हुए, हमर भगवान सब कथा करै छथिन। भगवान के प्रताप छियै, हमर सरकार लगमे सब चलै छै। जे जे सुने के मन हुए, जखन कखनो कहबै, हमसब पूरा दल के संग आबि सकै छी, लेकिन कहबै कनि सवेर 6-7 महीना पहिले संपर्क करबै तऽ बढ़िआँ रहतै, कियाकि आगामी कथा सब बुक भऽ जाइ छै तऽ कनि दिक्कत भऽ जाइ छै मना करैमे। हमरा लग तकरीबन अइयो साल हमरा लग कमसँ कम 30 गद्दी कमसँ कम मना करऽ पड़ल हेतै। एहि जुलाई तकमे 30 गद्दीसँ ऊपर। कियाकि जिनका गैछ लेने छियनि तिनका तऽ नहि मना कयल होइ छै। महाराजे जी के रहनि कथा लगे बहुत तकरीबन कते महीना पहिले, 8 महीना पहिले तकरीबन हिनकर एहि डेटके लेल से कथा बुक भेल रहै राम कथा के लेल। नहि जान पहचान हमरा सबके कोनो नहि रहै, लेकिन भक्ति मार्ग छी एतऽ तऽ जात पात पूछे जन कोई, हरि को भजे सो हरि को होई। भगवान के भक्ति में तो भगत सबके तो एक जाति छियै, तो भगवान के कृपा से लाइव टेलीकास्ट के माध्यम से सुनैत रहथिन, नीक लगलनि हिनका। अब जेहन भेल होय, हमसब धिया पुता छियै, दुखौना करम जोगा करैत हमसब कऽ लै छियै, ओकरा नहि रखबै हृदय पर में। अंतिम बात कहैत विश्राम करै छी। हरि अनंत हरि कथा अनंता, कहीं सुनहि बहु विधि सब संता। भगवान के जे चरित्र छनि ओ अनंत छनि, ओकरा 9 दिन में के कहि सकै? 900 बरस यदि बैस के केओ कथा कहते तैयो कथा के अंत नहीं। कहा कुसुंडी जी 27 कल्प से सुना रहल छथिन, अखन तक विश्राम नहीं भेलै। एक कल्प में 1000 चतुर्जुगी होइ छै, 27 कल्प से भगवान के कथा के आदि अंत नहीं छनि। ताहि दुआरे एहि 9 दिन में संभव नहीं भऽ पाबै छै। जे एतऽ छूटल से अगिला कथा में भऽ जाइ छै, जे ओतऽ छूटल से अगिला कथा में भऽ जाइ छै, इएह रहै छै बात। आब 25 तारीख से भगवान के कथा छै बेनीपुर लग में अंटौर गांव छै। पंडित श्री अभिराम दास जी महाराज कहाँ सब चिन्हित होबै, जमाना में बड़ पैघ व्यास छलखिन अभिराम दास जी महाराज, उनके गांव छियनि। 25 तारीख से ओतऽ छै। फेर ओकर बाद 9 तारीख से बीच में कार्यक्रम छै हैदराबाद में किछु, फिर 9 तारीख से राम कथा फिर अररिया संग्राम में, एवं क्रमे 15 जुलाई तक अखन लगातार भागवत भगवान के कथा छै। बीच में 15-20 दिन करीब रेस्ट रहते, फिर चालू तो 30 दिसंबर तक जे छै से भागवत भगवान कथा छै। आजू कथा के ते विश्राम। अहाँ सब गोटे बड़ा प्रेम भाव से ठाढ़ भऽ के भगवान के नाम कीर्तन करी। सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए, सीता राम गाइए, सीता राम गाइए, राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए। हरि बोल। कलयुग के बल नाम आधारा, कलयुग के बल नाम आधारा, सुमिर सुमिरी नर उतरहि पारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा, कलयुग केवल नाम आधारा, कलयुग केवल नाम आधारा, सुमिर सुमिर नर उतरहि पारा, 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 धीरे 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 राम जी का साथ पाइए, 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 सीता राम गाइए, सीता राम गाइए, राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे राधे श्याम गाइए। ओ इस जीवन का कौन ठिकाना, इस जीवन का कौन ठिकाना, अब तक अपना सब है बेगाना, अब तक अपना सब है बेगाना, अब तक अपना सब है बेगाना, अब तक अपना सब है बेगाना। रोज ऐसे, रोज ऐसे, जय हो। रोज ऐसे प्यारे हरि नाम गाइए, रोज ऐसे प्यारे हरि नाम गाइए, सीताराम गाइए, सीताराम गाइए, राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए। गणिका गीत अजामिल बोला, गीत अजामिल बोला, सुनत ही नाम सिंहासन डोला, सुनत ही राम सिंहासन डोला। आएंगे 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 जरूर आप भी बुलाइए, आएंगे जरूर आप भी बुलाइए, सीताराम गाइए, सीताराम गाइए, राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम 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 गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए, सीता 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 राम गाइए, सीता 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 राम गाइए, राधे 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 श्याम गाइए, राधे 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 श्याम गाइए, सीता राम गाइए, राम गाइए, राधे श्याम गाइए, राधे श्याम गाइए, सीता राम गाइए, राम गाइए, राधे श्याम गाइए। अब आरती के दर्शन करी एक बाद फिर जेते आरती आरती पहले करूँ ना, भजनो हेते भोजनो हेते फेरो भजन भोजन जरूरी છે। आज को भूख नहीं ना लागल? हाँ नहीं, आरती सुन, अहाँ सब धीरज रखबे जी। चढ़ावा आरती के बाद हेतै ते हड़बड़े भी नहीं, अहाँ सब बीच में नहीं। अब देखिए सब ये उठाओ। विराजिए। जी जी ठीक। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे। हे राजा राम तेरी आरती गाऊं, हे राजा राम तेरी आरती गाऊं, हे सीता राम तेरी आरती गाऊं, हे सीता राम तेरी आरती गाऊं, आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं, आरती गाऊं प्यारे आपको राजत जोरी। जनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। यह छवि अपने मन में बसाऊं। यह छवि अपने मन में बसाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। राम भाग शोभित जग जननी। राम भाग शोभित जग जननी। चरण विराजत है सुत अंजनी। चरण विराजत है सुत अंजनी। इन चरणों में शीस नवाऊं। इन चरणों में शीस नवाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। आरती हनुमत के मन भावे। आरती हनुमत के मन भावे। राम कथा नित शिव जी गावे। राम कथा नित शिव जी गावे। मैं बलिहार तिहारे जाऊं। मैं बलिहार तिहारे जाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्रभु आपको रिझाऊं। आरती गाऊं प्यारे आपको रिझाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे राजा राम आरती गाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे सीताराम तेरी आरती गाऊं। हे सीताराम तेरी आरती गाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। हे राजा राम तेरी आरती गाऊं। राधे कृष्ण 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 राधे राधे हरे श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे हरे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे हरे श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम श्याम राम राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। कृष्ण राधे कृष्ण राधे राधे राम राधे श्याम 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 राधे राधे। कृष्ण राधे कृष्ण कृष्ण राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे। हरि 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 बोल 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 बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। पुष्पांजलि कऽ लिअ। हरि ओम। जगेन जगमय जन्तदेवास्थानि धर्माणि प्रथमान्यासन्तः तेहनागं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। चम्पकपाटलब्जे पुन्नागजातिकरवीररसालपुष्पै बिल्वप्रवालतुलसीदलमञ्जरी त्वं पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नाना सुगन्धपुष्पाणि तथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहान् परमेश्वर। इस मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। सर्वे आवाहित उपस्थित पूजित देवी देवताः सहितान् श्री शांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री सीतारामचंद्राय नमः। श्री राधा कृष्णाभ्यां नमः। मंच छै कनि हल्लुक, तऽ सब चढ़बै तऽ गड़बड़ा जेतै। तऽ सामनेमे चंगेरा रखवा दै छी। जिनका जे भगवानके लेल अर्पण करबाक हुए, ओहि चंगेरामे पुस्तक दऽ दियौ। देखो, हँ, सब गोटे ओतहिसँ, नहि तऽ मंच छै कनि हल्लुक। अंतिम दिन क्या बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। हाँ, ओतहिसँ सब गोटे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। और भी कोनो तरहक समस्या वाला बात रहे तऽ फेसबुक पर मे नंबर सेहो चलैत रहै छै संस्थानके। कोनो भी तरहक समस्या, धर्म संस्कृति विषयक या कोनो भी तरहक जे काज रहै, तऽ ओहि नंबर पर अहाँ संपर्क कऽ सकै छी। यूट्यूब पर सेहो नंबर छै, दूटा नंबर, और फेसबुक पेज पर मे सेहो नंबर चलै छै। ओहि नंबर के माध्यम से अहाँ कोनो भी, कखनो भी प्रश्न, कोनो भी समस्या, कोनो भी तरहक पूजा पाठ से संबंधित, धर्म से संबंधित अहाँ ओहि पर प्रश्न कऽ सकै छी व्हाट्सएप पर मे, और ओहि ग्रुप से जुड़ि सकै छी। नटवर नारायण दास जी महाराज पेज के ऑफिशियल पेज यूट्यूब में छै, तकरा सब्सक्राइब कऽ सकै छी। अहाँ सब सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। बहुत सुंदर आयोजन, आयोजक समिति के लेल सब गोटे कनि हिनका लेल जोरदार ताली बजा के हिनकर मान के वर्धन करियौ। अपना समाज के लेल बहुत पैघ काज छै ई। आओ सब गोटे बड़ा प्रेम पूर्वक कीर्तन करैत आजु कथा रूप यात्रा के पूर्णाहुति दिस। आज बीरज में होरी रे रसिया, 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 होरी रे रसिया पर जोरी रे रसिया, होरी रे रसिया पर जोरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रसिया, आज बीरज में होरी रे रसिया। अपने अपने महल से निकले, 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 एक श्यामल एक गोरी रे रसिया, एक श्यामल एक गोरी रे रसिया, आज बीरज में गोरी रे रसिया, आज बीरज में गोरी रे रसिया, आज बीरज में हो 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 होली है। आज बीरज में गोरी रे रसिया। पिचकारी। किनका के हाथ कनक पिचकारी। किनका के हाथ अबीर पिचकारी। किनका के हाथ अबीर रे रसिया, किनका के हाथ अबीर रे रसिया। होरी रे रसिया, आज बिरज में होली रे रसिया। होरी रे रसिया पर जोरी रे रसिया, होली रे रसिया पर जोरी रे रसिया। आज बिरज होरी रे रसिया, आज बिरज में होली रे रसिया। आज बिरज में होली रे रसिया। आज बिरज में होली रे रसिया। होरी है। प्रेम से मस्ती में कृष्ण जी के हाथ कनक पिचकारी, कृष्ण के हाथ कनक पिचकारी। कृष्ण जी के हाथ कनक पिचकारी। कृष्ण जी के हाथ कनक पिचकारी। राधा जी के हाथ कमोरी रे रसिया, राधा जी के हाथ कमोरी रे रसिया, आज होरी रे रसिया, राधे होली रे रसिया। आज बिरज में होली रे रसिया। आज बिरज में हो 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 होली है। हो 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 होली है। आज रस होरी रे रसिया, आज बिरज में होली रे रसिया। होली रे रसिया पर होली रे रसिया। होली रे रसिया पर जोरी रे रसिया। रे रसिया पर जोरी रे रसिया। होली रे रसिया पर जोरी रे रसिया। आज रस होरी रे रसिया, आज बिरज में होली रे रसिया। कौन गाम के कुंवर कन्हैया, कौन गाम के कुंवर कन्हैया। कौन गाम के राधा रंग